प्रणाम, नमस्कार। आइ हम सब छी मधुबनी लिटरेचर फेस्टिवल के पेज पर आर हमरा सब संग छथि डॉक्टर प्रेमलता मिश्र। हुनकर एकटा समकालीन छलखिन हेँ राजकमल चौधरी। राजकमल चौधरी के एकटा उपन्यास छनि ललका पाग। ललका पाग में एकटा प्रकरण छै। ओहि प्रकरण में जहन जे पुतोहु छथिन, ललका पाग के जे पुतोहु वाला जे पात्र छथिन, जहन ओ कहै छथिन तीरू, तीरू अपन ससुर के कहै छथिन जे हम अहाँ तीर्थ पर जायब तऽ हमरा संगे लऽ कऽ चलू। ससुर जे हुनका कहै छथिन ओ बहुत मार्मिक जे छै से ओ समय के चित्रण छै जे कनिया एहि घरसँ अहाँके अर्थीएटा बाहर निकलि सकैया। जाहि समाजमे बेटी आ पुतोहुके अर्थीएटा बाहर निकलैत रहै, ओहि समाजमे आखिरकार डॉक्टर प्रेमलता मिश्रके लम्बा चौड़ा परिचय छनि। 70 के दशकसँ जे छै से एकटा बहुत पैघ हस्ती रहल छथिन, रेडियोसँ लऽ कऽ रंगमंचसँ लऽ कऽ एकटा पूरा एहन विराट व्यक्तित्व छनि जकरा सम्हारल नहि जा सकै छै शब्दमे। एहन विराट व्यक्तित्व अगर घरसँ बाहर निकललखिन तऽ निश्चित तौर पर जे छै से एकटा ई अदम्य साहसके परिचय छै। एहन अदम्य साहसके परिचय छै जे ओहि घरके, ओहि समाजके, ओहि घरके बेटी आ पुतोहुके एकटा नव परिभाषा जे छै से ओ कहलखिन। हमसब स्वागत करै छियनि डॉक्टर प्रेमलता मिश्रके। आर स्वागत माँ। स्वागत करै छी अपने के मधुबनी लिटरेचर फेस्टिवल पर। आवाज हमर आबि रहल है माँ? किछु तकनीकी जे छै से समस्या भऽ रहल छै, जुड़बा में जे छै से किछु ऑडियो समस्या भऽ रहल छै, ओ फेर जुड़ती। पर हुनका जे छै से परिचय कनिटा जे छै से ओहिसँ पहिने हम अवार्ड के गिनती तऽ नहि करायब, कियाकि हमरा लगैया जे हुनका आगू सब जते हुनका अवार्ड भेटल छनि ओ सब छोट छै, ओ पैघ छथिन। रंगमंच के जे एखन के जे तुरिया अछि, जे तुरिया एखन रंगमंच पर आब मैथिली रंगमंच एकटा जेना लगै छै जे एकटा यात्रा जे छै से पार कऽ कऽ एकटा ठाम तक पहुँचल है, ओहि ठाम में जतेक भी मात्र स्त्रीये नहि, पुरुष पात्र सेहो जे छथिन से हुनकासँ प्रेरणा ग्रहण करै छथिन। एक तरीकासँ कहि सकै छियै जे मैथिली थिएटर के ओ माँ छथिन। हुनका माँके के नामसँ जे छै से सम्बोधित कयल जाइ छनि, बजायल जाइ छनि। माँ से पैघ प्रतिष्ठा समाजमे, कोनो भी समाजमे जे छै से एखन तक नहि देखल गेलैया। एहन जे विराट व्यक्तित्व के स्वामिनी छथि डॉक्टर प्रेमलता मिश्र, हुनकर हमसब जे छै से स्वागत करै छियनि। आर जी प्रणाम। आवाज आबि रहल है हमर? हाँ, आवाज आबि रहल है। जी, आब हम सब लाइव छी माँ, आर अपने के स्वागत करै छी मधुबनी लिटरेचर फेस्टिवल पर। फोन अपने के संभवतः बगल में राखल है, ओहिसँ इको भऽ रहल है एक्चुअली। हैं? फोन से ना इको भऽ रहल है, इको के प्रतिध्वनि भऽ रहल है। जी, कोनो फोन बगल में राखल अछि जी, जैसा इको भऽ रहल है। हेलो जी प्रणाम। आवाज तो मोबाइल में सुन। हेलो जी, आवाज आबि रहल अछि। जी जी प्रणाम प्रणाम, स्वागत करै छी। आब जा रहल है आवाज? आवाज एकदम जा रहल अछि। आवाज एकटा फोन कोनो बगल में अपने के राखल अछि जैसा आवाज इको भऽ रहल है, ओ फोन हटा देल जाय। अच्छा, हाँ, एकटा फोन छै लग में राखल, हटा दो। जी, ओहिसँ आवाज इको होइ छलै। हेलो, हाँ, आब ठीक अछि? एकदम ठीक अछि, आब एकदम बुलंद। अपने के स्वागत करै छी माँ, फेर से स्वागत करै छी। हाँ, धन्यवाद जी। आर बहुत हरखक विषय रहलैया जे जहियासँ एहि फेस्टिवल के शुरुआत हमसब सोचलियै तहियासँ अपने लगातार अपने के वरदहस्त जे छै से हमरा सब पर छै, आशीर्वाद छै। अपने से बहुत रास गप करे के छै, बहुत रास बात। एकरा एकरा वरदहस्त नहि कहबै, नहि, ई तऽ हमर सबके अपन ड्यूटी अछि जी, अपन भाषा के प्रति, अपन संस्कृतिक प्रति। जे अहाँ एते काज में लागल छी, अहाँके देख कऽ तऽ बुझू हम श्रद्धा से नमन करऽ लगै छी जे कतेक परेशान अहाँ रहै छी, कोना एतेक लोक के जोड़ै छी, कोना एतेक लोक के जोड़ि पबै छी, कोना एते एहन बड़का कार्यक्रम के सफलता पूर्वक कऽ पबै छी। आ मिथिला के जे संस्कृति छै, जे सबटा बात छै, सबटा अहाँ एकदम खोइचा छोड़ा कऽ लोकक समाजक सोझाँ राखि दै छी। एकटा महिला भऽ कऽ हम तऽ ई कहब, हमर प्रशंसा नहि करू, हम तऽ अहींके प्रशंसासँ उबडूब भेल रहै छी, मोने मोन करैत रहै छी। ई अहाँ महिला छी तें ई सब भऽ रहल अइ, ई महिले से संभव अइ, बस भऽ गेलै। जी जी, हम तऽ एतबे कहब। बहिन अपने के आबि गेली, उषा किरण मैम कहि रहल छथि हम एलहुँ, गगन सेहो जुड़ि गेलथि। बहिन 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 तऽ सदा हमरा संग रहै छथि जी, दूरो रहि के हमरा लगे मे रहै छथि। बिल्कुल बिल्कुल। तऽ सब गोटे आब हमरा लगैया जे आब सब चीज ठीक ठीक से चलि रहल छै, अपने सब बात कऽ सकै छी। सबसँ पहिल अपनेसँ प्रश्न ई अछि जे एतेक शक्ति कतऽसँ आनै छियै? एतेक शक्ति कहाँ? कोनो शक्ति हमरा लगमे अछि? हम तऽ अहाँ सबके देख कऽ शक्तिशाली भऽ जाइ छी, शक्तिशालिनी भऽ जाइ छी। अहाँ सबके नहि देखब, बहिन के सम्बन्धमे सोचै छी जे साक्षात सरस्वती छथि। ई सब सोचि कऽ से बुझू जे अनेरे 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 हमरा शक्ति भरपूर भऽ जाइया। जी, सबसे पहिल फिल्म ममता गाबै गीत से लऽ कऽ अहाँके 2 अक्टूबर पर एकटा सिनेमा रिलीज हुआ जा रहल है, मिथिला मखान। बहुत लंबा यात्रा रहलै सिनेमा के, रेडियो के, तकर बाद थिएटर के। रंगमंच में जे छै से एक एकटा एखन के तुरिया के जे लोक छथि, कोनो एहन नहि छै जे अहाँके व्यक्तित्व से अछूता छथि या अहाँसँ जे छै से प्रेरणा हुनका नहि भेटै छनि। एतेक लंबा यात्रा रहलै, एकर विषय मे कतऽ से शुरुआत करऽ चाहबै? की कहू, ई सब यात्रा अपने से थोड़े होइ छै। अपने आप हमसब तऽ ईश्वर पर विश्वास करै छियै। आइ पानि वर्षा हेतै कि रौद हेतै कि पात, एकटा गाछक पातो जे हिलै छै तऽ होइया तऽ ई तऽ ईश्वर के कृपा छनि। हमसब कतऽ जाय चाहै छी, कतऽ पहुँच जाइ छी। आइ कोना अहाँसँ गप भऽ रहल अइ, कतेक तरहक बाधा बीच मे आयल अइ, ई सब की छै? ईश्वरीय लीला। जी, ईश्वरीय लीला। ओना कहबै जे ई यांत्रिक गड़बड़ी हो चाहे जे, लेकिन हम तऽ ईश्वरक लीला बुझै छियै जे आइ अपने नहि, ओना तऽ हमरा आंगन मे तऽ आयल छी। एकदम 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 आयल छी आर एकदम नतमस्तक छी। आइ हमरा आंगन मे अहाँ पहुँच गेलहुँ हेँ, कोनो माध्यमे तऽ हमरा आंगन मे पहुँचल छी। एकदम पहुँचल छी आ प्रेम मे एकदम डूबल छी आ विश्वास नहि भऽ रहल अछि आखिरकार हमसब सब बाधा के पार कऽ कऽ बात कऽ पाबि रहल छी सेहो। हँ, सएह सबटा। जी जी, बिल्कुल। तहिना यात्रा, की कहू, यात्रा अहिना होइ छै। आब हम तऽ बुझू जे अपन परिवार मे माता पिता के एकमात्र संतान आ जे हमर जतऽ जन्म स्थान अइ, चाहे जाहि तरहक पालन पोषण भेल अइ, ताहिमे ताहिमे कतेक कठिन ता भऽ सकै छै। स्कूल विद्यालय जायसँ लऽ कऽ आ रंगमंच तऽ बहुत दूर के बात भेलै। ई सब तऽ बुझाइया सपने बुझै छियै जे केना लोक नाटक करतै, लोक मंच पर जेतै, ई तऽ सोचऽ के बात नहि छै। जे दलान पर बैस नहि सकैया महिला जाकऽ, आइयो धरि कतेक ठाम जँ जायब आ चाहब जे कुर्सी लऽ के बैसू तऽ हुनका सबके कनेक असौकर्य लागै छै, अनइजी फील होबऽ लगै छनि, अनइजी फील होबऽ लगै छनि। अरे, ई कोना कुर्सी, एतऽ आबि के केना कुर्सी पर बैसथिन? आ चूँकि बैसब नहि, चूँकि हमहूँ शिक्षक रहि चुकलहुँ, शिक्षिका रहि चुकलहुँ, विद्यालय मे रहलहुँ आन आन ठाम, तऽ ताहि दुआरे हमरा कुर्सी पर बैसऽ मे हिचकिचाहट नहि होइया, लेकिन जे आर लोक रहै छथि हुनका लगै छनि कुकरू जे ई केना आबि कुर्सी पर बैस गेलखिन। तब एहन एहन जे स्थिति छै समाजमे आ ताहिमे रंगमंच मे एनाइ या फिल्म के तऽ ई सब एकटा अजीब सन सोच के लगै छै, की कहू। स्वप्न लागै छै, स्वप्न लागैत। बहुत स्वप्न लगै छै, स्वप्ने छै, स्वप्ने छै, स्वप्न छै। तखन तऽ समाजक लोक किछु डेराइत डेराइत लोक नहि जाइ छै कतहु, डेराइत डेराइत गेल, एक दिन गेल, दोसर दिन गेल, तेसर दिन गेल, तहन धाक खुजि गेल जे ई सब अहिना करैत रहता, हम जाइ छी, जाकऽ बैसबनि, की करता? आ जहन तहन फेर हुनको सबके स्वीकार करऽ पड़लनि, समाजके स्वीकार करऽ पड़ै छै अन्तमे। आइ आइ जे अहीं छी, चाहे केओ जे कोनो काज करऽ चाहै छथि, आगाँ बढ़लहुँ, चाहे ओतऽ धरि एक जहाँ धरि पहुँचलहुँ हेँ, जे कार्यक्रम कऽ रहल छी, एतेक लोकके इकट्ठा कऽ रहल छियनि, सबके सबसँ अपन एकटा जे अहाँके योजना अइ, ओहि योजनामे सफल होइ छी। की छै, एक दिनमे थोड़े भेलैया, ओहिना थोड़े केओ स्वीकार कऽ लेता, चाहे कऽ लेती केओ नहि। ओ तऽ धीरे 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 जे छै से हुनकासँ लोकके स्वीकार करऽ पड़ै छै, समाजके स्वीकार करऽ पड़ै छै, आ तकर बाद जहन स्वीकार भऽ जाइ छै तखन तऽ आब कोनो बाट नहि छै, तखन किया भागब, तखन तऽ आओर आगाँ बढ़ब। तऽ निश्चित तौर पर ई पूछे के बात, जी, ई पूछे के बात नहि छै जे जे परिवेश में अहाँके समकालीन लिख रहल छथि, राजकमल चौधरी लिख रहल छथि जे ललका पाग के एकटा हुनकर छनि, पात्र के एकटा डायलॉग छनि जे कनिया एहि घर से अहाँके अर्थिएटा बाहर निकलि सकैए। ओहि समाज में जाहि समाज में कनिया के या बेटी के जे छै से अर्थिएटा घर से बाहर निकलै छै, जहन ओहि समाज में बाहर निकलल हेबै तऽ पूछे के बात नहि छै जे केहन रहल, मने केहन रहल अनुभव, केहन रहल। हेलो जी, कहलहुँ जे जाहि समाज में, जी आवाज आबि रहल है हमर? हाँ हाँ जी, कहलहुँ जे जाहि समाज में अहाँके समकालीन राजकमल चौधरी लिख रहल छथि जे स्त्री पात्र के अर्थिएटा बाहर निकलै छै घर से, लड़की नहि बाहर निकलै छै, पुतोहु नहि बाहर निकलै छै, ओहि समाज में अपने ओतऽ से निकलि कऽ रंगमंच तक केना चलि एलियै? की कहू, सबटा ईश्वरक इच्छा, अपना अपना ईश्वर ईश्वर प्रेरित सबटा होइ छै, सबटा संजोग। जानि बुझि कऽ नहि किछु केलियै, जानि बुझि कऽ नहि किछु केलियै, केना ने केना सूत्र बनैत गेलै, जुड़ैत गेलै, एक दोसर से लिंक जुड़ैत गेलै। जेना एखन केना लिंक जुड़ल है, टूटैत रहल जुड़ैत रहल, एखनो टूटि रहल है जुड़ि रहल है, तहिना तहिना टूटैत जुड़ैत टूटैत जुड़ैत बुझू डगमगाइत डगमगाइत एखन धरि से एतऽ धरि पहुँचलहुँ हेँ। आब की कहल जाय, आगाँ की हेतै से नहि कहि सकै छी। जी, आ एखन के कतेक तरहक, हेलो जी जी, वर्तमान जे मैथिली मंच अछि तकर दिशा पर की कहऽ चाहै छी अपने? मैथिली मंच पर रंगमंच, जी रंगमंच, रंगमंच के विषय में कहै छी ने। हाँ, तऽ रंगमंच के विषय में, रंगमंच तऽ आब पहिने रंगमंच जे छलैए से आ आइ में बहुत अंतर भऽ गेलै। अंतर अहाँके अभिनय में या आर बात में, सोच में भऽ गेलै। पहिलका सोच जे रहै जे मैथिली में नाटक हुए, होइ छलैया, हमसब गामो में नाटक देखने छी। हालांकि आब तऽ एहन भऽ गेलै, कखनो कखनो बहुत दुख होइया, कोनो कोनो गाम में आब फेर शुरुआत भेल है जे नाटक होइ छलै, देखने छी हम, से नाटक छोड़ि कऽ आब कोनो कार्यक्रम में, एहि बेर तऽ भगवान कोरोना तेहन केलखिन जे सबटा के लऽ दऽ कऽ बैसा देलखिन, नहि तऽ डीजे भऽ रहल है या कथी कथी की कहाँ सब मारि भऽ रहल है, मुदा नाटक के बारे में केओ सोचऽ के ककरो फुर्सत नहि छै, सोचिए नहि सकै छै जे आब नाटको गाम में भऽ सकै छै। मुदा किछु गोटा कहता जे नहि फलां गाम में होइ छै, फलां गाम में होइ छै, फलां गाम में होइ छै। आब होइ छै तऽ ई अपवाद के नहि लेबै, लेकिन जेना सब ग्राम में सोच रहिते एहि तरहक जे हँ नाटक हमसब जे बाहर से बजबै छी, एहि तरहक जे भद्दा गीतनाद होइया, चाहे एते हल्ला गुल्ला बहुत होइया, बड़ा वातावरण दूषित होइ छै लोकके, तऽ से सब जे होइ छै ओहिसँ बढ़िआँ जे हमसब नाटक करी, जेना पहिने होइ छलैया, बाहरोसँ नाटक अबै छलैया, अपनो सब गोटा जे छथि समाजक लोक सब ओ सब नाटक करै छलाह है, आ बहुत मनोयोग सब अहाँके कोजगरा भेल, दशमी भेल, दियाबाती भेल, एहि सबमे नाटक होइ छलैया, हम देखने छी। लेकिन आब ई सब कहाँ ककरो सोच छै, ककरो फुर्सत नहि छै। भऽ सकै मीडिया में सेहो भऽ गेलै, आब घरे घरे टीवी छै, चाहे आनो, आब तऽ मोबाइले में सब चीज लोक देख लैया, सेहो सब बात भऽ सकै छै। लेकिन तैयो तैयो आन चीज तऽ लोक बजबैया, आन आन कार्यक्रम करबैया, तऽ ओ सब केना भऽ जाइ छै। तऽ नाटक के बारे में सुन, लेकिन जे शहर में चाहे जे शिक्षित वर्ग अइ, चाहे जे एहि सब दिस एकरा सबके बारे में सोचैया जे हमहूँ एना करी, हमहूँ एहि कला दिस, अभिनय कला दिस जाइ, तऽ ओ सब जे छै से आब नाटक में से जुड़ऽ चाहै छै। जुड़ऽ चाहै छै तऽ एहि दुआरे कि जँ कतहु जेता, एकटा रंगमंच के एकटा बुझू जे आब सीढ़ी के रूप मे उपयोग करऽ चाहै छथि। आबक धिया पुता सब बड बुधियार, पहिने लोक बुधियार नहि छलए। हँ, नाटक हेतै, नाटक होबाक चाही, मैथिली नाटक छै, ताहि जोशसँ दिन राति ओहिमे लागल छी, पसेना बहा रहल छी, ने दिन देखलहुँ ने राति देखलहुँ, खूब परिश्रम कऽ रहल छी, जहाँ तहाँ चन्दा मांगि रहल छी, लोकके कार्ड बाँटि रहल छी, लोकके बजा रहल छी, आउ नाटक देखऽ लए, एहि तरहक बात। लेकिन आब जे छै से ई सब एहि सबमे कनि कमी आबि गेलैया। जँ नाटक होइतो छै, मैथिली नाटक के बात कहै छी, हिन्दियो नाटक सबमे थोड़ बेस एहने सन स्थिति छै। ई कहबै जे बहुत अन्तर छै, ई सब किछु नहि छै, किया तऽ भीतरिया बात जे छै से तऽ देखै छियै हमहूँ, हिन्दियो वला सबके देखै छियनि, आ मैथिली वला के खैर कोनो बाते नहि, ओ तऽ हमर सबके रंगमंच अहिये जे लोक आब जे जुड़ै छै से ओकरा एकटा सबसँ पहिने रहै छै जे रंगमंच के माध्यमे आओर तरहक जे सुविधा या फायदा, से पहिने सुच्चा जे छलै अपने सुच्चा मनसँ खाली नाटक करब से नहि। आब तऽ रोजगार के सेहो समस्या भऽ गेलैया, सेहो सब बात छै, ओकरा काटल नहि जा सकै ओहि बात के। मुदा तैयो जे मनोयोग से पहिने लोक नाटक करै छलाह है, ओहिमे कि आब जे छै से नाटक करऽ के माने छै जे हमसब रिहर्सल मे जाइ, स्क्रिप्ट लऽ कऽ जाइ, रिहर्सल करी आ घर चलि आबी, घुरि कऽ फेर वएह रिहर्सल करऽ जाइ। लेकिन ई जे छै से नाटक मे आर कोना बात कोन कोना हैत, मतलब रंगमंच माने एकटा खाली अभिनये केनाइ नहि ने छै, ओहिमे बड़ ओरियान करऽ पड़ै छै। जेनाकि एकटा भगवानोके पूजा करै छी घरमे तऽ कतेक ओरियान भऽ जाइ छै, तहिना जेना एकटा कोनो आन कार्यक्रम भेल तहिना नाटको मे बड ओरियान करऽ पड़ै छै। स्टेज से लऽ कऽ कहै छै ओ जूता सिलाइ से चंडी पाठ तक, तऽ से वाला बात भऽ जाइ छै। तऽ नाटक मे बड काज रहै छै। लेकिन की होइ छै जे आब जे एकटा स्थिति बेसी ठाम, आब सबके बात हम नहि कहै छी, लेकिन जे कमो बेसी हमरा देखऽ मे अबैया जे अभिनय नाटक मतलब कलाकार माने खाली अभिनय करब भऽ गेलै, आ खाली अभिनय करऽ से नहि हैत तऽ रंगमंच तहन नहि जीवित रहत, तखन रंगमंच जीवित नहि रहत। खाली अभिनय करऽ से नहि हैत, जे अहाँ अभिनय करब आ चलि आयब, तऽ आन काज के करत? आन काज कोनो देवता आबि कऽ कऽ देता? स्टेज के क्राफ्ट भेलै से भेलै, से आनो तरहक जे ओरियान होइ छै ओहिमे, आन तरहक ओरियान के करता? दोसर के करऽ औता? ई तऽ मंच के पाछो बहुत काज होइ छै, बहुत काज होइ छै। हमरा सबके मोने, हमरा खुदे नाटक होइ छलै तऽ सौंसे घुमि घुमि कऽ कतहुसँ गमला लबै छी, अपना घर से धिया पुता के रिक्शा पर लऽ दै छलहुँ, सूप लै छलहुँ हेँ, तऽ बाढ़नि के काज अइ, तऽ जे नाटक के जे प्रॉपर्टी के काज रहै छलै, बहिन के एहिठाम जाइ छलहुँ हेँ, बहिन एहिठाम से किछु सामान लबै छलहुँ हेँ। बेचारी विमला जी नहि छथि, डॉक्टर विमला झा छली है प्रोफेसर, हुनका हुनकर हमरा विद्यापति भवन से लग मे छलनि, विकास के माँ लग मे, विकास कुमार झा छथि, नाम तऽ जनिते हेबनि, हुनकर माँ तऽ ओ घर मे लग मे छलनि हेँ, ओहिठाम छजू बाग मे हुनकर डेरा, हुनका से किछु सामान अनै छलहुँ, किछु बहिन एहिठाम से सामान अनै छलहुँ हेँ, किछु अपना एहिठाम से लऽ जाइ छलहुँ हेँ, सब सामान के इकट्ठा करै छलहुँ। एकटा लोटो के काज होइ छै तऽ ओहिमे चिचिया पड़ै छै, चाहे लोटाके काज जल ढारक, चाहे कोनो एहन भोजन कराबऽ के जेना विकट पाहुन भेला, चाहे प्रणव देवता, चाहे एहि सब तरहक जे नाटक भेल, तऽ उपनयनाक भोज, एहि सब तरहक जे नाटक होइ छलैया ओहिमे बुझू जे लोटा के काज, पितरिया लोटा चाही, पीढ़ी चाही, तब घंटी चाही पूजा लेल, फुलडाली चाही, मतलब एहन एहन चीज सब बुझू तऽ किछु नहि छै, आ छै तऽ बड़का टा छै। आब अहाँ ओ सबटा लैये के जहन सब प्रॉपर्टी इकट्ठा हैत तखने ने नाटक हैत। नाटक मे जे वस्तु काज हेतै से तऽ इकट्ठा, एकटा अखबार पढ़ऽ के काज हैत तऽ अखबारो लऽ जाय पड़त, तखने ने हेतै, पोथिये दूटा लऽ जाय पड़त, तऽ ई सब एकटा पत्रे के काज हैत तऽ ओहि तरह पत्रा कागज बनाबऽ पड़त मोड़ि कऽ, जे पत्रा देखता पंडीजी तऽ केना पत्रा देखता, तऽ ई सब तरहक जे छै ओहो सब भार लऽ कऽ तेना भऽ कऽ नाटक होइ छै। नाटक ओहिना नहि खाली अहाँ अभिनय करब आ चलि आयब तऽ नहि, ओ सब तरहक जे छै ओकर जोगाड़ करऽ पड़ै छै। जोगाड़ जोगाड़ करऽ लए सबके तऽ खाली आब एकटा संस्था बनि गेल, अध्यक्ष सचिव आ फल्लाँ छथि, चारिटा पदाधिकारी छथि, वएह चिचियाइत रहत चाहे वएह प्राण गमबैत रहत, ताहिसँ नहि हेतै। जे जे एहि दिस रंगमंच दिस औता चाहे औती, हमर जे अपन एकटा सोच अइ, हम हुनको सबके सएह कहै छियनि जे रंगमंच माने सम्पूर्ण रंगमंच के बात करू, मात्र अभिनय के बात नहि करू, तखने रंगमंच जीवित रहत। आ नहि तऽ खाली अभिनय करब आ तकर बाद सोचब जे हम आन कोनो क्षेत्रमे चलि जाइ। तऽ एगोटा कहने रहै जे अहूँ तऽ फिल्म दिस गेलियै। हम कहलियै देखियौ, हम जे फिल्म दिस गेलियै से सोचि जानि सुमानि के कोनो हम फिल्म दिस नहि गेलियै, एकटा संजोग छलैया, एकटा संजोग छलैया जे हमरा जे अपने जएह सब जिनके सब संगे नाटक करै छलहुँ, रेडियो नाटक, वएह सब कहलनि जे नहि मंचो पर एहिना हेबाक चाही। शुरुआत रंगमंच दिस जे गेलहुँ तकर तऽ वएह कारण जे आकाशवाणी से जुड़लहुँ। यात्री काका आकाशवाणी लऽ गेला, काका हमर, जे आकाशवाणी मे जा किछु किछु काज करऽ, ओहिमे नाटक छै, वार्ता छै, आर सब जे ओकर विधा छै ओहि सबमे, ताहि सबमे भाग लिअ। होइत होइत रंगमंच से नाटक से जुड़लहुँ आ तकर बाद ओही रेडियो नाटक में जे कलाकार सब छला है सएह सब कहऽ लगलखिन जे आब बहुत भेलै, हमसब आब नुआ पहिर के जाइ स्टेज पर से नहि नीक लगै छै, आब अहाँ सब जेना एहिठाम करै छियै नाटक तहिना ओहिठाम किया नहि करबै। बाप रे, कोना करबै यौ, ओहिठाम स्टेज पर जेबै तऽ की लोक कहत, से कहीं केओ ढेपे फेकऽ लागत, टमाटरे फेकऽ लागत तऽ भारी मुश्किल। नहि नहि, ई सब बात नहि, किछु हेतै, किछु नहि हेतै, अहाँ चलियौ ने। आब बुझू केना डराइत डराइत गेल है पहिल बेर मंच पर, से ऊपरे ईश्वरे जनैत हेता हमर आत्मा के बात। हैं, केना गेल हैब आ केना ओहिठाम से उतरलहुँ आ चुपचाप मुँह कान झपने केना भागलहुँ, विदा भऽ गेलहुँ। आब कलाकार सब जे छथि स्टेज पर से उतरे छथि, सबसँ भेंट घाट केलनि, सबसँ बधाई लेलनि, खूब प्रशंसा लेलनि, बहुत बहुत बढ़िया भेल, बहुत बढ़िया भेल। आब जेहन भेल होइन, लेकिन लोक सब तऽ तारीफ करै छै। लेकिन हम सब की तारीफ सुनब, हमसब तारीफ हमसब सुनी जे कोन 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 मे नुकाय जे मुँह नहि देखा, जे केओ देख लेते ये अहीं सन के। काल्हि खन जे नाटक भेलै, जहन चेतना समिति से पहिने बस जाइ छलै, बस पर सब अबै छलै बहुत दूर से, सब नाटक जहन खतम भेल पूरा कार्यक्रम तऽ बस से घुरै छलै सब अपन अपन, सब मोहल्ला के बस छलैए पहिने, बहुत सुविधा छलैए कार्यक्रम देखऽ के जी। हाँ, तऽ से पटना में से जहन अबै छलहुँ हेँ, बस पर बैसै छलहुँ हेँ, गाड़ी ओती राति के गाड़ी ताड़ी 2 बाजि जाइ छलै, केओ 3 बाजि छलै, भोर भऽ जाइ छलैए, तऽ जे सवारी भेटल लोक भागल घर, बच्चा सब रहै छलै छोट छोट, अबै छलै एखने ऊपर मे छलखिन ये, बड़ बढ़िआँ छल, अहीं सन लगै छलखिन, अहाँ छलियै, दूर हम किया रहबै ग, एहनो कतहु भेलै, हम किया जे केओ कहितथिन हे ई किया रहितथिन, ई नहि छलखिन हेँ, केओ हेथिन कोनो। सएह देखियौ, मतलब कोन गैट से हमसब नुका चोरा के केलहुँ। आब तऽ मानि लिअ आब नहि एते दिन भेलै, बुझियौ 72-73 के बात, आइ बहुत अंतर भऽ गेलै, आइ बहुत समय बदलि गेलैया। आइ काल्हि स्त्री चाहे बच्चा चाहे हमर अहाँके बेटी पुतहु छै, बहुत स्मार्ट भऽ गेल यऽ, बहुत तरहक हुनका मतलब खुलापन हुनकामे आबि गेलनि हेँ। ओ सब एकदम कोनो एहन भय या संकोच या एहि तरहक बात नहि रहै छनि जे लोक की कहत नहि कहत। आ हमरा सबके तऽ बुझू एखनो धरि भले मंच पर चलि जाय, सिनेमा चलि जाय, एखनो धरि जे जेठ सृष्टि के देखै छियनि से कनि माथ झुकि जाइया, कनि एक रति एकटा दोसर तरहक भावना मन मे आबि जाइया, आदर के भावना। एहिमे कोनो लाजक बात नहि छै, आदर के भावना। हमरा सबके आदर अहिना करऽ अबैया, हमर सबके आदर करबाक ढंग इएह है। हँ, आब अपन संस्कृति जे एकटा छै, हमरा सबके जे एकटा अपन संस्कृतिसँ जे एहन एना भऽ कऽ समा गेलै मोनमे, तऽ ओहिसँ छुटकारा कोना भेटत? ओही जुड़ले छी आ जुड़ले रहब, से बात छै। एकदम एकदम रहब। अपने जे एकटा बात समझ में जे आबि रहल है, ओहि लागि रहल है जे पहिने एकटा प्रतिबद्धता के नाम नाटक रहे, नाटक एकटा संपूर्ण परिवेश रहे, एकटा प्रतिबद्धता रहे, एकटा सामाजिक आंदोलन रहे। आब एकटा करियर ऑप्शन भऽ गेलै या फिर सीढ़ी चढ़ै के माध्यम भऽ गेलै। हाँ हाँ, आब ओकरा जे छै ने कैरियर के रूप में लोक देखै छै, आ देखै छै तऽ नीक बात, नीक लगैया, नीक लगैया, तें ओ और नीक से नीक प्रयास करैया जे कतेक बढ़िया हम करी, कते एहिसँ आगाँ बढ़ब, नीक बात छै। लेकिन पहिने ई बात नहि रहै, तऽ की कयल जेतै, तो समय समय के बात छै, जेहन समय के छै, कहै छै समय समय सिखाबै कोतवाल के, लोक अहिना सीखै छै, लोक धीरे धीरे सीखै छै। जेहन जेहन हवा बहै छै, जैसी बहे बयार पीठ तब तैसी कीजे, जहिना जेहन हवा बहतै, जेहन समाज में देखतै रूप रंग रहन सहन, ताहिमे लोक ढल ढलि जाइ छै, ढलि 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 रहल छै। आब ढलि जेतै, आरो की हेतै आगाँ पता नहि, कते आगाँ बढ़तै लोक। लेकिन आब तऽ बुझू जे कला के क्षेत्र में सेहो आ हेलो परिणति एकर कतऽ एहि बयार के परिणति कतऽ देख रहल छी? जी हेलो, आवाज आबि रहल अइ? हँ, तऽ परिणति ई हेतै, परिणित हेतै, परिणति ई हेतै जे बहुत अतिशय कोनो वस्तु भऽ जेतै, कोनो अतिशय भऽ जेतै, तऽ अतिशय भऽ जेतै तऽ ओकर सदुपयोग नहि भऽ कऽ दुरुपयोग हेतै, सेहो हेतै। हमरा सब सन लोक जे छै से हम कनि ग्रामीण क्षेत्रसँ बेसी जुड़ल छियै, एखनो धरि हम अपनाके कहै छियै देहातीपन हमरामे अहिये, तऽ ताहि दुआरे ओहि हिसाबसँ हम कहै छी बहुत कते लोक आगाँ बढ़तै, बढ़तै ठीक छै, लेकिन जे हेलो, हँ आवाज आबि रहल है हमर? हेलो हेलो, आबि रहल है? बिल्कुल आबि रहल है, अपने के आवाज खूब सुंदर आबि रहल है, आबि रहल है आवाज सुंदर आबि रहल है, आवाज आबि रहल है अपने के, सुंदर आबि रहल है, कहियौ। आवाज नहि आबि रहल है? आवाज आबि रहल है, रहल है आवाज आबि रहल है, खूब सुंदर। हेलो जी, आवाज अपने के आबि रहल है, आवाज अपने के आबि रहल है, आबि रहल है ने? कोनो दिक्कत नहि, कहल जाय ना जी। अच्छा अच्छा ठीक छै, कहियौ। तऽ ई पूछैत रही जे ई जे एकटा आब एकटा करियर ऑप्शन भऽ गेलैया अपने के, जे ममता गाबे गीत से जे पहिल सिनेमा भेल अपने के, रेडियो से रंगमंच आ रंगमंच से सिनेमा तक यात्रा भेलै, तऽ ई पहिल सिनेमा भेल ममता गाबे गीत। ममता गाबे गीत पहिल, ममता गाबे गीत पहिल सिनेमा। देखियौ ने, हँ सिनेमा के बात भेलै, ममता गाबे गीत सिनेमा मे हमसब जेबै से सोचि नहि सकै छलियै, तऽ ओ तऽ बुझू जे अपने सब सबगोटा जनै छियै, रविन्द्र आदरणीय रविन्द्र जी, महेंद्र जी, महेंद्र भाई नहि रहला, नाटके नाटके कऽ रहल छलहुँ हेँ, चेतना समितिक नाटक भऽ रहल छलै, ताहिमे भैया कहलनि कि जे बहिन दाइ हम एकटा फिल्म बनाबै, बनल फिल्म छै ओ कतेक दिनसँ धयल छै, डब्बामे बन्द छै, 17 बरख भऽ गेलै, एकरा हम ओ गड़ल मुर्दाके उखाड़ऽ चाहै छी। सएह भेलै, गड़ले मुर्दा उखाड़ल भेलै, तऽ मतलब जे एकदम मृत प्राय छलैया, जकरा बारेमे केओ सोचै नहि छलाह, तकर बीड़ा उठा लेलनि हमर दुनू भाय। आ दुनू भाय जे उठेलनि बीड़ा तऽ कहलनि जे बहिन दाइ, दुनू बड्ड मानै छलाह, महेंद्र भाई नहि रहला, तऽ कहलनि जे हम दुनू भाय जे बीड़ा उठेलहुँ हेँ एकर आगाँ बढ़ाबऽ के चाहे एकरा शुरुआत करऽ के, तऽ ताहिमे एकटा बहिन नहि रहत तऽ कोना काज चलत, ताहि दुआरे अहूँके रहबाक एहिमे। तऽ हम कहलियनि भैया हम की करबै एहिमे, आ तऽ अहाँ की करबै, केना नाटक कऽ रहल छी, एकर नाटक कऽ रहल छी ने। हम कोनो सीन छलैया दृश्य जाहिमे चाउर फटकऽ छलै, सूप लऽ कऽ चाउर फटकै छलै, कहै छलखिन केना एखन अहाँ केना चाउर फटकि रहल छी, अहिना ओहिमे चाउर फटकऽ के हेतै तऽ चाउर फटकब, आ हम जायब तऽ चूड़ा गुड़ खुआबऽ के तऽ चूड़ा गुड़ खुआएब, भाई एला है चूड़ा गुड़ दिए, एकटा दृश्य छै ओहिमे ममता गाबै गीत मे जे भाई रविन्द्रे जी गेलखिन हेँ बहिन एहिठाम, हुनका चूड़ा आ गुड़ भेटलनि हेँ खाय लए। तऽ एहि तरहे बहुत प्रेमसँ बहुत स्नेहसँ। आ हम कहलियनि हम केना बम्बई जायब, हमरा तऽ छुट्टी नहि, हम तऽ नौकरी करै छलहुँ, छोट छिन नौकरी, शिक्षिका छी, आ बहिन दाइ एहिमे की छै, अहाँ कऽ कऽ चलि आयब की, आ हम अहाँ कोनो एसगर जायब, अहाँके भाउज रहती, भतीजा भतीजी सब अइ, अहाँ कोनो एसगर छी जे अहाँके असुविधा हैत? कोनो बात नहि। गेलहुँ, संजोग एहन, यात्रा एतेक सुखद, एहन एहन लोक सब छलाह है जे की कहू, ओहि यात्रा मे आर जे छलाह से छलाह है। हम आदरणीय जे नहि रहला दिवंगत कलाकार ललित कुमुद, हुनका बिसरि नहि सकै छी, एतेक हमरा सबके मोन लागल। महेंद्र भाई तेहने सब सबके लोक के मोन लगबैत मनोरंजन करैत बम्बई लऽ गेला। आ तकर बाद ई भेल जे शुरुआत भेल, ओकरा पूरो केलनि। एहन एहन की कहू, आब सोचै छी, मोन पारै छी तऽ एकटा मोहल्ला बनायल गेलै, जतऽ मुलुंड या की छलै ततऽ एकटा मोहल्ला बनायल गेलै, जे जतऽ शूटिंग भेलै ओहि मोहल्ला के ओहि टोल के नाम हमर भैया राखि देलखिन, रविन्द्र भैया, प्रेमनगर। कहलखिन हम बहिने के नामसँ नगर बसा दै छी, देख बहिन दाइ देखू अहींके नामसँ हम नगर बसा रहल छी, जे करू भैया। की कहू, मतलब फिल्म बनलै, कते चललै नहि चललै, मुदा ओकर अंतर कथा बहुत बुझू जे एखनो धरि जे सोचै छी ओकरा बारेमे, तऽ फिल्ममे केहन गेनाइ भेल, हमसभ कोनो फिल्ममे सोचि कऽ गेलहुँ जे फिल्म बनतै, ओहिमे कलाकार, ओहिमे अभिनय करब, ई सब तऽ कोनो बाते नहि छलैया तखन। तऽ बस कहलनि चलू तऽ चलू। एकटा देखियौ, हमरा सबके जे छलैया ने ओहि समयमे, जे नाटकोमे जे कहै छी, एकटा होइ छै ने जेना कोनो तीर्थ यात्रा लोक जाइया, चलू सबगोटा, जेना सिमरिया घाट गंगा स्नान, गाम सबमे गंगा स्नान चलू सबगोटा, चलू हे अहूँ चलू अहूँ चलू, नहि होइ छै? ओहि तरहक छलैया नाटके मे, अहूँ करू, अहूँ नाटक करू, अहूँ नाटक करू, चलू। तऽ चाहे हमर सबके आरो जे काज सब भेलै नाटक वाला या संस्थे वाला, चेतना समिति या मैथिलीय महिला संघ वाला, तऽ हमरा सबके एकटा दोसरे तरहक उत्साह जे हँ ई काज हेतै, चलू चलू सबगोटा करू। ओहिमे की हानि लाभ एहि सबके बात कोनो सोचऽ के बाते नहि छलै। कोन की हानि हेतै, की लाभ हेतै, आ के काज कते करत, आ के कम केलनि की बेसी केलनि, से सब कोनो मतलब नहि छै। जे जे कऽ पेता या कऽ पेती से करत, भऽ गेलै, सबके मिलके करऽ के छै। तऽ फिल्मो जे भेलै से ओही तरहे भेलै, बुझलियै? सोचि समझि कऽ, सोचि जानि सुमानि के लोक नहि कहै छै जाइ छी फिल्म मे एक्टिंग करऽ लए, चाहे इंटरव्यू देबऽ लए, चाहे अभिनय करऽ, ई तऽ कतहु बाते नहि रहै। ताहि दुआरे किछु नहि बुझलियै जे कोना रंगमंच मे एलियै, कोना फिल्म मे गेलियै, किछु नहि बुझाइया। तऽ इएह बात छै, की कहू। अपने के एकटा हँ कहू, कहियौ। मैथिली महिला संघ के स्थापना के अपने बात केलियै, ओकर फाउंडर मेंबर छी अहाँ? छी तऽ से तऽ बहिनिये हमर छथि, बहिनिये कहती। ओ छै, ओ छथि तऽ हमहूँ छी हुनके संग लागल लागल। जेठ बहिन छथि तऽ छोट बहिन तऽ पाछा पाछा चलबे करतै। एकदम एकदम एकदम। ओहिमे अपने के एकटा पान के दुकान भेल करै छलै? हँ, हम तऽ भेलै ने जे आनन्द मेला जे लगै छै तऽ ताहिमे की भेलै जे सब सब किछु रखती ने, केओ किछु रखती, केओ दहीबड़ा रखती, तऽ केओ, हम कए गोटा कहै छियनि दालि राखू, तऽ केओ बगिया रखलनि, केओ किछु रखलनि, सब रंगक वस्तु रखलनि। तऽ मिथिलाके पान आ मखान तऽ आवश्यक छै। तऽ मखान कते गोटा तऽ भुजि कऽ मखानके खीरे कते गोटा बना कऽ अनलनि, केओ चाउरोके खीर, केओ मखानोके खीर, लेकिन पान आ मखान तऽ हेबाक चाही। तऽ मखान तऽ आबि गेल, लेकिन पान जे छै से कनि झंझटिया चीज छै, तऽ पान नहि केओ राखऽ चाहै छलियै। हम कहलियनि केओ पान नहि रखती। आ पान से हम खाइ नहि छी, पान एकदम नहि खाइ छी, लेकिन पान से हमरा बड स्नेह, पान से हमरा बड स्नेह एहि दुआरे कि हमर बाबूजी बड पान खाइ छलाह, बहुत पान। तऽ कहलखिन हम पान नहि खाइ छी। हुनका बड दुःख भेलनि, जमाए पान नहि खाइ छी, ई कोन बात भेलै? तऽ ओना हुनका कहला पर कनि मनि खेलखिन, लेकिन नहिए खाइ छलखिन हेँ। तऽ हमरा जे केओ पान खाइ छै तऽ हमरा बड्ड नीक लगैया। तऽ पान खेनिहार लोक नीक लगैया। तऽ अच्छा, पान घरमे रहैया तऽ पान खुआबितो नीक लगैया। केओ एलनि, पहिने हमरा बहुत दिन धरि हमरा मोन अइ, एम्हर हाल फिलहालमे हम आब नहि पान रखै छी, पान सुपारी जर्दा जते जे ओकर जे सरंजाम होइ छै सबटा सरंजाम हम एकटा पनपथियामे या चाहे जे ओकर एकटा डब्बा भेल ताहिमे धयल रहल। हम नहियो रहलहुँ, कए बेर विद्यापति भवनसँ कए गोटा जे जाइ छलाह हे कोनो कार्डे लऽ कऽ, चाहे कोनो सुभद्र छथि, ओहो कहै छथि जे दीदी अहाँके एहिठाम एला, हम नहियो रहलहुँ, ओ पानके बासन धयल रहल, हे चाह पीबू तऽ नहि, चाह तऽ नहि पियब। हम नहियो रहलहुँ तऽ श्रीमान रहला, तऽ मिसर जी कतऽ पान छै, पानके बासन दीदी तऽ राखिए गेलै, तऽ पानके बासन लेलनि, अपनेसँ पान लगेलनि, खेलनि आ चलि गेला। तऽ पान हरदम हमरा रहै छलै। आब बहुत गोटा पान नहि खाइ छथि, बहुत गोटा पान नहि खाइ छथि, आब कारण जे होइ, लेकिन हमरा नहि नीक लगैए। हमरा होइए पान खैती तऽ नीक लगितै हमरा, ताहि दुआरे हम पानेके दुकान से कते गोटा तऽ हमरा कहै अहाँ पान वाली छी? हम कहलियै हँ ठीक छी पान वाली हम। पान हमरा, पान हमरा, पानक लत्तियो लगबै तऽ हमरा बड्ड मोन लगैए। हमरा एखनो रहिकामे खूब बुझू, एखन जायब तऽ 200 पान के पात हैत ओहि लत्ती मे लागल, जखन तखन जाइ छी। हम शुरू करै छी। अहाँके नीक लगैया ने पान खाय? एकदम एकदम एकदम। पान खेनाइ शुरू करू, आ जँ एहन मौका हैत, जँ हमर देह सामान ठीक रहत तऽ हम पान के दुकानो लगा देब। ठीक रहत तहन। मने कहै के मतलब ई जे जते झंझटिया काज छलै से सबटा अहीं लै छलियै की? हँ हँ, झंझटिया काज हमरा नीक लगैए। देखियौ, झंझट जे होइ छै ने, ताहिसँ एकटा बात की फायदा होइ छै, अहूँके फायदा होइत हैत, तेँ एते हँसै छी, बुझलियै? जे झंझट नहि कपार पर लेब तऽ नहि हँसि हैत। कखनो अपने अपने मोन मे लागत एह कते झंझट कपार पर, अपने आपो पर कखनो कखनो बड़ हंसऽ के मोन करै छै। हँ हँ, ठीक कहलहुँ, स्वयं पर सेहो कखनो लोक हंसै छै। हँ, तऽ ताहि दुआरे अपने के हम जे कहै छी से अहाँ मानि लिअ, कखनो कखनो अहाँके अपनो पर हँसी होइत हैत, बहुत मैक्सिमम कते भारी झंझट। हँ, आ ताहि झंझट से की होइ छै, एकटा इहो होइ छै जे बेसी झंझट रहल तऽ अनेरे एम्हर आम्हर के बात नहि सुझै छै, सोझे अपन काजे के बात सुझै छै। आन एम्हर आम्हर एम्हर के बात एम्हर, चाहे कोनो तरहक किनको से राग द्वेष या किनको शिकायत, एहि सब तरहक बात से नहि, दूरे रहब। अपने काज मे तेना कऽ ओझरायल रहब, तेना कऽ ओझरायल रहब, जखन केओ कहत जे बड ओझरायल छी अपने काज मे, तऽ अपने आप पर हँसी लागत जे हम ठीके ओझरायल छी, की कहू। तैं समय बड़ बढ़िआँ बीत जाइया, लगैया नहि कखन साँझ भेलै कखन भोर भेलै, कोन तारीख छै कोन दिन छै, सबटा बिसरायल रहैया। जहन जरूरत होइया तऽ फेर केओ मोन पारि दैया। तऽ हमरा लगैया जे अपने जे पान लगेनाइ शुरू केलियै ओ पान हमहूँ लगा रहल छी। हँ, वाह, बहुत बढ़िया, एकदम खुशी के बात। भगवती काज हमहूँ कऽ रहल छी। अहाँके जे लेगेसी जे अहाँके जे परंपरा है ओकरा आगू बढ़ा रहल छी, आओर किछु नहि। हँ, नीक करै छी। हम कहै छी जे भगवती करथि जे अहिना अहाँ पान लगबैत रही आ पान लोक खाइत आ ठोर लाल केने हँसैत मुस्कुराइत रहैत लोक, जेना छोट छोट बच्चा सब ने पान खा कऽ जी देखबैया, दाइ देखू तऽ दाइ ये जीह लाल भेल, खूब लाल छौ कि बड़ बढ़िया छौ, दाँत लाल भेल कि हँ दाँतो लाल छौ। तऽ धिया पुता के जते खुशी होइ छै तहिना हमरो खुशी है, लेकिन हम नहि पान खाइ छी। ओहि रंग के जे छै से अपने विस्तार देने खुआबै छी, पान खुआबै छियनि, पान खाइ छी, रंग के विस्तार देने। कहियो कहियो आर की अपने के आदेश छै, की सब कहू से कहू। नहि नहि, किछु आदेश की, हमसब तऽ अपने के वचन सुनै के प्रतीक्षा में गपशप होइ छै तऽ हम गपे गपे सप होइ छै तऽ गप सप में होइ छै जे कहाँ से कहाँ अनेरे बहि जायब, बाजऽ के किछु आ कोनो एके विषय पर बजैत चलि जायब तऽ सेहो कनि ठीक नहि हेतै, ताहि दुआरे विषय परिवर्तन विषय परिवर्तन पर आबि रहल छी जे हँ आवश्यक छै। किताब लिखलियै अपने सुधांशु शेखर चौधरी पर, अपने के जे छै से काज काज छलै, अपने के मानद के उपाधि जे छै से एहि पर भेटल अछि, डॉक्टरेट के उपाधि अपने के भेटल भेटल अछि, तऽ ओहि पर काज अछि। किछु अपने के रचना प्रक्रिया पर बात कयल जाय। दोसर जे अपने एकटा एकटा स्मृति वाला सेहो किताब लिखने छियै, एकटा स्मृति परक किताब सेहो लिखने छियै। तऽ कथी स्मृति परक किताब सेहो लिखने छी एकटा, एगो छली हँ कथा छै, एगो छली सिने आ एकटा संस्मरण छै, संस्मरण छै, हँ हँ एकटा संस्मरण छै, हँ संस्मरण छै किछु गोटा पर जे हमरा जिनका लोकनि जाहि समयमे लिखलहुँ, आर तऽ आर आरो कएटा भेलै, लेकिन पहिने ओहि समयमे जहिया छपलै तऽ किछु जे व्यक्तित्व की कहू, एहन हमर सौभाग्य किछु दुर्भाग्य जे माता पिता जल्दी विदा भऽ गेलनि, भाय बहिन केओ नहि होइ छै ने, तऽ लेकिन बहिन एकटा पटना एलनि तऽ बहिन एहन भेट गेली बरदहस्त हुनकर जे हुनका देख कऽ हम लगैए जे हँ बहिन छथि, कोनो बातमे तऽ कोनो बात बहिनसँ पूछि लेबनि, ई एकटा सोचि कऽ। आ एहन संजोग देखू जे केओ सोचै छथि जे किनको नजदीक जाय, कोनो पैघ साहित्यकारक कोनो पैघ विद्वानक, एहन बुझू जे हम एतऽ एलहुँ तऽ एतेक निकटता हमरा एहन एहन व्यक्तित्व सब भऽ गेल जे केओ सोचि सकै छथिन, केओ हुनका लग जाय लए सोचि सकै छथिन, मुदा हम अनेरे ई सब की कहबै, एकरा की कहबै, ईश्वरीय संजोग, ईश्वरीय लीला, हम किछु नहि कहि सकै छी एकरा अतिरिक्त। आ एतऽ एलहुँ बहिन भेट गेली, बहिन पढ़िते छली है, हुनका हॉस्टल में छलियै तऽ हॉस्टलो जाइ छलहुँ हेँ, भेंट करऽ जाइ छलहुँ हेँ, कका लग हुनकर लोकल गार्जियन वएह छलखिन, ओतऽ अबै छलखिन हेँ तऽ दुनू बहिन घुमलहुँ फिरलहुँ। कका कहलनि चलि जा रानी घाट, तऽ रानी घाट जा रहल छी, बहिन चलू। कका कहलनि हे सिनेमा देखा तू सब जाकऽ, तऽ शोभा भाई टिकट कटा कऽ सिनेमो देखा अबै छलाह हे, चलू फलाँ ठाम घूमऽ लए। तऽ देखियौ ई कतेक बड़का एकटा सम्बल होइ छै, जतऽ केओ नहि अइ, कतौ नहि अइ, कतौ बाट देखाबऽ वला नहि अइ, ततऽ एतेक पैघ हस्ती। देखियौ जे लग मे रहै छै लोकके किछु नहि बुझाइ छै, लेकिन जे बाड़ी के पटुआ तीत चाहे होइ छै, मुदा आब कक्का छलाह तऽ कक्का, अरे कक्का छथिन आओर की। मुदा जहन सोचै छियै जे बाप रे, ओ कक्का कोनो साधारण छल कि साधारण व्यक्तित्व हुनकर छलनि हेँ। बहिन दिया सोचै छी बहिन छलियै, बहिन छथि, बहिन छथि आओर की। मुदा जहन अनका अनका मुँहे सुनै छियै एतेक एतेक हुनकर साहित्य, एतेक एतेक हुनकर रचना सब सुनै छियै, देखै छियै, लोकक एतेक एतेक हुनका सम्मान भेटलनि हेँ, श्रेष्ठसँ श्रेष्ठ सम्मान ओ हुनका प्राप्त भऽ चुकल छनि। आ से के छथि? अहाँ बहिन छथि, बहिन छथि। लगे बाप रे बाप, बहिन छथि, खाली बहिन नहि छथि, ओ तऽ देवता छथि। हमरा लेल तऽ सएह, हम सएह बुझै छी। तऽ एहि तरहक जे संजोग एकरा कहि सकै छियै। प्रोफेसर हरिमोहन झा छलाह हे, तऽ हुनका से निकटता, हुनका एहिठाम एनाइ जेनाइ सबटा एहन संजोग, तऽ ओहो मतलब रंगमंच आकाशवाणी से जुड़लहुँ तऽ रंग नाटककार सबसँ, तऽ नाटककार सुधांशु शेखर चौधरी सबसँ पैघ छलाह, फेर पंडित गोविंद झा, ई सब नाम भेलै। तकर बाद तऽ बढ़लै तऽ आर बहुत लिस्ट छै, मुदा शीर्ष शीर्ष के हम नाम कहि रहल छी। तऽ ई सब व्यक्तित्वसँ हमरा निकटता रहल, बहुत निकटता रहल, एतेक निकटता रहल जे कतौ एकदम छोट बहिन वाला स्नेह, कतौ बेटी वाला स्नेह, कतौ भतीजी वाला स्नेह, कतौ कए गोटा, बहुत गोटा के एहि बातसँ ईर्षो होइत हेतनि। तऽ आब हम की करियनि, ई तऽ ईश्वरीय बात कहबै ने, ईश्वर संजोग जे हमरा एहन एहन व्यक्तित्व लगमे रहऽके मौका लागल, हुनकासँ निकटता रहल, आ ओ हम हुनकर स्नेह, हुनकर आशीर्वाद हमरा प्राप्त होइत रहल। तऽ कोनो ई हम जानि बुझि कऽ तऽ ई सब किछु नहि होइ छै, ई सब तऽ अकस्मात होइ छै। आ तहन जे कोनो एहन अवसर भेल जे केओ कहलनि जे फलाँ पर कनि हिनका पर किछु लिखियौ, चाहे हिनका बारेमे किछु कहियौ, तऽ हम अपन टूटल फूटल भाषामे, हम कोनो साहित्यकार तऽ छी नहि, लेखिका ओहन तऽ छी नहि, लेकिन अपन टूटल फूटल भाषामे तऽ लोक ककरो किछु कहि सकै छै, ओहिमे तऽ किनको किछु कहल जा सकै छै, ओहिमे भाषा आ भाषा विज्ञानक बात तऽ नहि हेतै। अपन एकटा जे होइ छै अपना मोनक बात, अपना मोनक बात हम हुनका सबके सम्बन्धमे थोड़ बहुत कतौ कतौ किछु लिखलहुँ, आ वएह जोड़ि के एकटा भेल संस्मरण के पोथी एकटा बाहर भेल। ओ दिन ओ दिन ओ पल है ने, ओ संस्मरण के पोथी छै, ओ दिन ओ पल। तऽ ओ दिन ओ पल छै, किछु ओ सब व्यक्तित्व छथि, आ किछु जे इएह रंगमंचीय जे संस्मरण छै, एहने एहने बात सब, तऽ से सब ओहिमे जोड़ि कऽ किछु छोटे छै, छोटे सन पोथी छै बनायल छै। ओना आओर बहुत रास छै लिखल, ओ सब फेर अगर अवसर भेटतै यदि तऽ ओहिमे जोड़ल जेतै तऽ पोथी हेतै, आ नहि तऽ ओहिना छिड़ियायल रहतै, की करबै। समय समय सबटा करतै, ईश्वर सबटा करथिन, एकदम हमरा ईश्वरे पर भरोस अइ। बिल्कुल बिल्कुल, सएह सब बात अइ। आब अहाँ अहाँ सब सन जे छै जे महिला के देख कऽ एकटा उत्साह होइया, एहन एहन बेटी, एहन एहन छोट बहिन सब आबि रहल छथि, आ हुनका सबके भगवती के कहै छियनि अहाँके शक्ति देथि, अहाँके एतेक धैर्य देथि। धैर्योके बड काज छै, खाली शक्तिये से एतेक काज नहि होइ छै, धैर्य, बहुत बात सुनऽ पड़ै छै, बहुत बात कहऽ पड़ै छै, बहुत बात के जोड़ऽ पड़ै छै, बहुत के तोड़ऽ पड़ै छै। जब बेसी भऽ जाइ छै असह तऽ ओहि बात के लोक तोड़ि दै छै, नहि छोड़ू आब जे हेतै से हेतै, एहि बात के हटाउ। तऽ ई सब बात जे छै से ई सब हम अनुभव जे केलहुँ हेँ, तऽ से हम कहै छी जे ओहि सबसँ अहाँके भगवती बचबैत, आगाँ बढ़बैत, आ अहाँ आगाँ बढ़ैत रहू। आ हमर सबके, हमरा सब सन लोकके जँ कतहु एहन काज पड़य, हम 24 घंटा दुनू हाथ उठा कऽ तैयार छी। हमर माथ पर छी अहाँ, कतहु किया हमरा काज पड़त, हमर माथ पर छी अहाँ, माथ पर हमेशा घुमैत रहै छी। हेलो, हँ हँ, कहलहुँ जे हमर माथ पर छी अहाँ, कतहु किया काज पड़त, हमेशा माथ में घुसल रहै छी, माथ से नहि निकलै छी। नहि नहि, माथ पर नहि राखू, माथ पर नहि राखू, तहन तऽ कखनो खसि पड़ब। संग लऽ चलू, संग लऽ चलू। कहै छै, कहै छै ने, कहबी नहि छै, सब सखी झुमरि खेला लूल्ही के हमहूँ, से वाला बात जे अहाँ सब जहन आगाँ बढ़ब तऽ पाछा पाछा हमहूँ लटकल लटकल चलैत रहब। जाहिसँ होइ छै आगाँ देखबै, आगाँ बढ़ल जा रहल छी तऽ पाछो घुरि के देखबै तऽ केओ अइ, अहूँके लागत जे हँ केओ पाछो छथि हमरा, से बात छै। आगाँ तऽ आब हम नहि जा सकै छी, आगाँ बढ़बाके हमरा आब सामर्थ्य नहि अछि, चाहे ओहि तरहक अहाँ सनके योग्यतो नहि अछि, मुदा हँ पाछामे तऽ रहिए सकै छी। पाछोके काज पड़ै छै, जतबे आगाँ बढ़बामे लोकक काज पड़ै छै ततबे पाछोके लोकके काज पड़ै छै, पाछो रहबाक चाही लोकके। समाजके बदले दृष्टि रहा, अहाँके समाजके बदलाव करैके दृष्टि रहा, भंगिमा समाज के कहलहुँ बदलाव के दृष्टि रहा, समाज के बदलाव चाहैत रहिए। हँ, समाज समाज तऽ बदललै या, समाज कोना नहि बदललै या? सुनै छियै ने? जी जी, आवाज आबि रहल है। हाँ, कहल जाय ना। हाँ, आवाज आबि रहल। तऽ समाज तऽ बदललै या, नहि बदललै या? देखियौ, जे शिक्षा दीक्षा स्कूल कॉलेज अपन धिया पुता के लोक नहि जाय दै छलै, से तऽ आब बिना सब सबसँ आवश्यक होइ छै पहिने स्कूल कॉलेज बच्चा के, बेटियो के पठाउ, जेना बेटा के तेना बेटियो के पठाउ। समाज बदललै या, जेना बेटे के महत्व रहै से बेटे के महत्व नहि छै, आब बेटियो के महत्व छै। बहुत लोग चाहे छै बेटी छै बहुत भेलै, जे पहिने छलैया एहि तरहक बात जे नहि बेटे सब सब किछु सम्भव छै, से नहि, आब बेटियो सब तरहक जतेक कोनो काज बेटा कऽ सकै छथि ओहि लए बेटियो संघर्षरत छथि आ बेटी कऽ रहल छथि, संघर्ष कऽ रहल छथि, बेटा से नीक आगाँ बढ़ि रहल छथि बेटी सब। तऽ ई तऽ बदलबे केलैया। अहाँके आने जेना पहिने होइ छलैया जे बेटी पढ़ाइ लिखाइ नहि करती, हँ ई बात छै जे जेना पढ़ाइ लिखाइ, एकटा बात हमरा लगैया जे शहरीकरण भेलासँ एकटा ई लगैया जे हमरा कम से कम मिथिला के महिला सबके या माय बाप के एकटा तऽ अपन भाषा निश्चित रूपसँ अपन बाल बच्चा के आबक चाही, बाल बच्चा के अपन भाषा आबक चाही, अपन भाषा में बात करक चाही। से देख कऽ हमरा बहुत तकलीफ भऽ जाइया जे अपने मैथिली भाषी छी, अपने बहुत रास पोथी लिखै छी, बहुत मंच पर मैथिली आंदोलन में भाग लै छी, चाहे मैथिली के बढ़ाबऽ के काज करै छी, लेकिन अपना घर में अहाँके मैथिली बाजऽ वाला धिया पुता नहि अइ, ने मैथिली बाजऽ वाला धिया पुता अइ। हम कतेक बेर ई कहलियनि हेँ, किनको कटुओ लगैत हेतनि, तऽ आब की करियै? एहि दुआरे कि मानि लिअ हम तऽ कहलियै एते जे पोथी छपि रहल अइ, एते पोथी जे लिखलहुँ, केओ एतेक पोथी लिखलनि, एते मैथिलीमे लिखलनि हेँ, लेकिन मैथिलीमे अपने तऽ ओ लिखलनि, लेकिन हुनका घरेमे कोनो मैथिली ओ पोथी सब पढ़ऽ वला केओ नहि छनि, केओ पढ़बे नहि करतनि, एकदम ओकरा सहेज के के रखतै? मानि लिअ पढ़तै नहि, ओहिसँ स्नेह नहि रहतै तऽ सहेज के राखल नहि जा सकै छै, सहेज के के रखतै? आ नहि रखतै तऽ ओकर पोथी के वैल्यू खाली आने बुझै या अपना घरेमे नहि लोक बुझतै तऽ केहन सन लगतै? तऽ ई स्थिति छै। भाषा के प्रति जे स्नेह हेबाक चाही, जे एखन स्थिति छै समाज में, अपन भाषा के प्रति प्रेम सिर्फ बाबे दादा रखतै, आ ओकर बाल बच्चा पोता पोती नहि रखतै, बेटा बेटी नहि रखतै भाषा के प्रति स्नेह, तऽ ई केना चलतै से कहू? चलतै केना? अपन भाषा चाहे जे अपन संस्कृति छै, अपन संस्कृति छै, अपन पहिरन ओढ़न छै, अपन जे कला छै, मिथिलाके जे कला छै, पेंटिंग भेलै, हालाँकि मैथिली जे पेंटिंग, जे मैथिली पेंटिंग से अरिपन पुरहर वाला जे छै, ई सब तऽ कनि एकर सबके प्रचार प्रसार खूब भेलैया। आब तऽ अथियो पर देखै छै, फेसबुको पर लोक अरिपन दऽ दऽ के देखबै छथिन लोकके जे ई फलाँ विध के अरिपन, ई फलाँ विध के अरिपन, ई एहन छै ओहन छै, चाहे मिथिला के तीमन तरकारी सेहो देखबै छथिन। तऽ खाली फेसबुक पर देखाबस तऽ नहि हेतै, घरोमे व्यवहारमे ओ हेतै तखने ने हेतै। घरोमे जखन अहाँ तिलकोर के पात तोड़ि के खुएबै, अरिकोंच खुएबै, तखन ने। फेसबुक पर देखा देबै आ घरमे अहाँ मैगी बना कऽ धिया पुता के दऽ देबै खाय लए, तहन केना ओ बुझतै जे मैगिए खेतै? तखन ओ चाउमीने खेतै, ओ चाहे ओ ओहने तरहक जे रहतै, बाहरसँ जे आयातित सामान सब रहतै तकरे ओ व्यवहार करतै धिया पुता, नहि कि अपना घरक जे छै। एखन जे बीमारी के समय छै जाहि तरहक, ताहिमे सरकारो सतर्क कऽ रहल छै, चाहे समाजोमे कनि सतर्कता एलैए। प्रधानमंत्री पर्यंत कहलखिन हेँ जे घर के सामान बना कऽ खाउ, घरेमे जे होइ छै, जे वस्तु जात जे पहिने लोक बना कऽ खाइ छलै, पहिने एहन एहन सामान सब कहाँ भेटै छलै, स्वच्छ रहै छलै, पवित्र रहै छलैया, ओकरे बेसी से बेसी सेवन करू जाहिसँ स्वस्थ रहब, बीमारी से दूर रहब। तऽ ई सब बात छै। तऽ ई सब जहन तऽ ओ भाषा संस्कृति सब ओहिमे आबि जेतै। जहन भाषा संस्कृति एतै तऽ भोजनो ओहिमे आबि जेतै, गीत नाद सब आबि जेतै, ओहिमे कोनो चीज बाकी नहि रहत। संस्कृति जे कहै छियै अपन मिथिलांचल के या अपन पारिवारिक, ओ सब मिला जुला के होइ छै। मात्र एकटा खाली पोथी लिखलासँ, मात्र किछु कतहु मंच पर जाकऽ बाजि दिअ जे हँ मैथिली एना, मैथिली हेबाक चाही, एना होबाक चाही, ताहिसँ नहि हेतै। व्यवहारमे अहाँ की अनै छियै? सबसँ पहिने व्यवहारक बात हम देखै छियै, आ व्यवहारमे जे नहि अबै छै तऽ हमरा तकलीफ होइया, से बात छै। तऽ ताहि दुआरे समाज बदलि रहल छै, बदलबाक चाही। विज्ञानक युग छै, मीडियाके। सम्भवतः डिस्कनेक्ट भऽ गेलखिन हेँ मैम, फेरसँ जुड़ि रहलथिन। बहुत ही हमरा लगैया जे रोचक वार्तालाप जे छै से बात सब कहि रहल छलखिन हेँ, खास कऽ कऽ जे पहिने जे एकटा सामाजिक उद्यम छलैया, एक सामाजिक प्रकरण छलैया, ओ केना धीरे धीरे आब, खास कऽ कऽ रंगमंच के विषयमे जे कहलखिन ओ काफी गौर करे लायक बात छै। खास कऽ कऽ जे नवका तुरिया सब छथि, एहिमे आबि रहल छथि, ओकरा एकटा अपन करियर ऑप्शन के तरफ देख रहल छथिन, हुनका सबके जे छै से खास कऽ साकांक्ष रहैके आवश्यकता छनि जे केना ओ पूरा उद्यम जे छै सामाजिक उद्यम से भऽ कऽ एकटा ओ निजी उद्यम जे छै से परिवर्तित भऽ गेलैया, आओर एकटा सीढ़ीके तौर पर जे छै से आब सामने आबि रहल छै, जाहिमे जे माटि पानि प्रेमलता, डॉक्टर प्रेमलता मिश्र के बनेलकनि या जन्म देलकनि, ओ आब सम्भव नहि छै। जी, आबि गेली। बार बार अथी शायद कनेक्शन के किछु प्रॉब्लम भऽ रहल अछि। जी, आवाज आबि रहल छै? हँ, आबि रहल अइ, आबि रहल अइ। हँ जी, अपने किछु कहैत रही, ओकरा कंटिन्यू कयल। जी हँ, तऽ कहैत रही, इएह कहैत रही जे अपन भाषा पर समाज कतबो बदलो, लेकिन अपन भाषासँ प्रेम रहबाक चाही, अपन संस्कृतिसँ प्रेम रहबाक चाही, अपन समाजक जे विध व्यवहार जे छै ताहि सबसँ स्नेह रहबाक चाही। सब स्नेह नहि रहतै, हम अहाँ नहि रहतै, तऽ फेर आगाँ केना बढ़तै? केना बढ़तै? मात्र हमरा मात्र सब चीज पोथिये मे लिख कऽ धऽ देबै तऽ पोथी मे लिख कऽ राखि देबै, व्यवहार मे रहबे नहि करतै। जा धरि ओकरा व्यवहार नहि, प्रैक्टिकल तऽ जरूर आवश्यक छै ने। विज्ञानो मे प्रैक्टिकले होइ छै, प्रैक्टिकल नहि हेतै तऽ केना काज? ओ डॉक्टर रहत चाहे इंजीनियर रहत चाहे जे रहत, हुनका तऽ व्यावहारिक ज्ञान पहिने हेतनि ने। खाली पोथी से डॉक्टर इंजीनियर केओ बनै छै? तऽ व्यवहारिक ज्ञान तऽ व्यवहार मे आनऽ के बात छै। तऽ तहिना भाषा के सेहो व्यवहार मे छै। अपन विध व्यवहार, अपन संस्कृति, अपन गीत नाद, सब किछु अपन जा धरि व्यवहार मे नहि आनब ओकरा, तहन ओ आगाँ नहि बढ़त। आब ओहिना ओ खाली शो के वस्तु हेतै, खाली प्रदर्शनी के वस्तु हेतै, प्रदर्शनी लागि जेतै जे फलाँ फलाँ चीज छै, आब ओ घरमे ओकर व्यवहार हेबे नहि करतै, तऽ ओ बहुत दिन धरि नहि चलतै, बहुत दिन धरि नहि चलतै। लगतै ई खोखलापन छै, अन्दर से खोखला अइ, आ फोक अइ, अन्दर से फोक अइ, आ बाहर से हमसब प्रदर्शनी प्रदर्शनी लगा रहल छी, ये ई चीज छै, ई चीज छै, ई चीज छै। नहि, ओकर व्यवहारिक ज्ञान सेहो हेबाक चाही, और व्यवहार प्रति लोकके स्नेह हेबाक चाही, व्यवहार प्रति स्नेहो हेबाक चाही। बिना स्नेह के तऽ कोनो काज होइ नहि। तऽ ताहि दुआरे हम अपन भाषा संस्कृति के प्रति, या रंगमंच हुए या जे किछु हुए, कोनो जे कला अइ, ओकरा प्रति स्नेह रहबाक चाही। बिना स्नेह के कोनो काज नहि भऽ सकै छै। हम अहाँ या जे व्यक्तित्व अइ, हमहूँ सब स्नेहे से एक दोसर से जुड़ल छी। जे स्नेह नहि रहत तऽ बिना स्नेह के तऽ सब किछु बेकार अइ। तहिना भाषो संस्कृति के संग सएह छै। अपन खान पान, अपन रहन सहन, ई सबटा स्नेह, ओहि सबसँ स्नेह राखब, आ अपन बाल बच्चा के सेहो ओहि प्रति आकर्षित करबै, आकृष्ट करबै, जे ओ बिसरै नहि, ओ राखै मोनमे, तखने आगाँ बढ़ै छै सब। तऽ सएह हम तऽ सएह सब कहब। आर कहू, माटि पानि कहलहुँ, ओ माटि पानि ओ जे डॉक्टर प्रेमलता मिश्र के बनेलकनि, ओ आब हेरा गेलैया की? ओ माटि पानि जे हमरा सबके बीच मे एकटा डॉक्टर प्रेमलता मिश्र एहन। जी, आवाज हमर आबि रहल अइ? हमर आवाज आबि रहल अइ? हँ, आबि रहल अइ। कहलहुँ, ओ माटि पानि जे डॉक्टर प्रेमलता मिश्र एहन शख्सियत के बनेलकनि, व्यक्तित्व के, ओ माटि पानि आब हरा गेलै की? कि कतौ आर देख रहल छी ओकरा पनपैत? एना किया नहि देखबै, देखै छियै। देखबाके जे छै से देखऽ लेल एकटा नव आँखि चाही, से बात कहि सकै छियै। बहुत गोटा एहन एहन माटि पानि से बहुत गोटा काज कऽ, लेकिन ई छै जे ओहिमे निरन्तरता चाही। सबसँ पहिने निरन्तरता, आ तकर बाद ओहिमे अहाँके कतेक श्रम लगैया, कतेक की लगैया, ओकर जोड़ घटाव करबै तऽ फेर ओ नहि हेतै। ई सब कोनो हानि लाभ देखऽ के बात, एहिमे की भऽ रहल अइ, फलाँ ठाम जायब की भेटत, किया एते समय लगायब, फलाँ ठाम ई एना किया हैत, ओना किया, एतेक नहि। जँ अहाँके निरन्तरता नहि रहत, अपन भाषाके प्रति स्नेह रहत, अपन संस्कृतिके प्रति स्नेह रहत, तऽ ओहिमे अहाँ हानि लाभ नहि देखबै। आ हानि लाभ देखऽ लगबै तखने ओहिमे ब्रेक लागि जेतै। हानि लाभसँ सब काज होइ छै। किछु वस्तु एहन होइ छै जे बिना हानि लाभके लोक ओहिमे आजीवन लागल रहैया, तखने ओ काज सफल होइ छै, तखने समाजके किछु ओहिसँ प्रेरणा भेटै छै या एकटा रास्ता भेटै छै, अहुना चलल जा सकै, काज अहुना काज कयल जा सकै, से बात छै। अपन घर अपन परिवार तऽ सब देखैया, अपन परिवार के कखनो हमरा ई काज करैके अपन घर परिवार के छोड़ि के नहि, ई हम किनको नहि कहबनि, कखनो नहि कहै छियनि। अपन घर परिवार जे अपन व्यवसाय, जे अपन रोजगार अछि, अपन अहाँके आर्थिक स्थिति, ओहि सब पर तऽ ध्यान देबे करू, ओ सब काज करबे करू। तकरा अतिरिक्त जे समय भेटय तऽ किछु समय अहू सब लए निकालि लिअ, से बात छै। ताहिसँ समाज एकटा संगठित भऽ पायब, महिला हो या पुरुष हो, जे केओ होथि, संगठित हैब आ संगठित भऽ कऽ कोनो काज करब, आगाँ बढ़ब। अहाँके परिवार के की भूमिका रहलनि अहाँके आगाँ करे में, या जी अपने के जे परिवार छथि तिनकर की भूमिका रहलनि अपने के आगाँ बढ़ाबै? हेलो, अपने के जे परिवार छथि, हेलो जी, अपने के जे परिवार छथि हुनकर की भूमिका रहलनि अपने के आगाँ बढ़ाबै में? अहाँके परिवार नहि स्पष्ट नहि भऽ रहल अछि। हेलो, जे अपने के जे परिवार छथि, हेलो, हमर आवाज आबि रहल है? हाँ। अपने के जे परिवार छथि हुनकर केहन भूमिका रहलनि? हुनकर कतेक भूमिका रहलनि अपने के आगाँ बढ़ाबै में, सहयोग करे में, जेना अपने एकटा सार्वजनिक जीवन में रहलियै? की नहि बुझि रहल छियै, ठीकसँ नहि बुझि रहल छियै। कहलहुँ परिवार के अपने के केहन भूमिका रहलनि अपने के सार्वजनिक जीवन में, अपने के सहयोग देला नहि देला, केना केहन रहलनि भूमिका परिवार के, अहाँके परिवार के? नहि, हमरा सहयोग, हमर परिवार हमरा सहयोग, हमर परिवार हमरा सहयोग कयलनि। सबसँ तऽ पहिने हमर पति के ई सब काज नीक लगै छलनि, हुनका जर हुनकर सहयोग नहि रहितै तऽ कोना होइतै। सदिखन एहि सब तरहक जे छै साहित्य संस्कृति या जे सामाजिक काज छै ताहिमे हुनका खूब मोन लगै छलनि हेँ। अपनो चाहै छलाह हे जे हम देखी सुनी ओ, आ हमरो एहिमे जे लागल लगल लागल रहै छलहुँ हेँ तऽ हुनका नीक लगै छलनि, हुनका अधलाह नहि लगै छलनि। कखनो ओहि बात लए ओ हमरा विरोध नहि केलनि, रोकलनि नहि। जब विरोध करितथि वा रोकि दैत तहन तऽ ईसभ नहि होइतै। आ माता पिता सबसँ शुरूमे तऽ हमर माते पिताके ईसभ नीक लगै छलनि हेँ, एहि तरहक साहित्यिक या सांस्कृतिक जे या शिक्षा दीक्षा। ओहि समयमे हम अपना स्कूलमे, हमरा गाममे, हमरा गाममे school, middle school, high school, लेकिन हमरा गाममे ओहि समयमे केओ स्कूल, कोनो धियापुता स्कूल नहि जाइ छलै, बेटी नहि कोनो जाइ छलै। हमही एकटा छलहुँ हेँ जे स्कूल जाइ छलहुँ हेँ। आ सारा सौंसे लोक जे छै ओकर शिकायत, केओ मुँह झँपने छथि, केओ कान झँपने छथि, केओ मुँह टेढ़ करै छथि दरवाजा पर बैस कऽ, एह नाक कटा देलक, बाप रे बाप, देखियौ तऽ ई किया स्कूल जाइ छै। एतबे नहि, हमरा पिताजीके बजा कऽ, जे पुरखा बेसी अपनाके नहि बुझै छथिन टोल टापरमे, बड़का पुरुष छी हम, बहुत एहन ऐश्वर्यवला चाहे एहन शक्तिवला छी, सामर्थ्यवला छी, लेकिन बेटीके आब स्कूल पठबै छियै, एतेटा भऽ गेलै, आब ई स्कूल जायवाली छै, एकरा घरमे कहियो रहल है। तकरा बाद विवाह भेल तऽ हमर पिताजी कहलखिन बेटी चाहे बेटा जे छथि से इएह छै, स्कूल किया नहि जेतै, किया नहि पढ़तै, जेतै। मायोके बहुत बुझाबऽ एलखिन प्रकारान्तरसँ, मायो हम तैयार नहि भेलखिन। एतबे नहि, विवाह भेल तऽ 12 सालक रही तऽ विवाह भेल। तकर बाद हमरा पतियोके किछु गोटा कहलखिन यौ मिसर जी आब ई लऽ जइयौ, आब अपन बसतै कि एहिठाम ई पढ़ै। कहलकै जेबे करथिन सासुर, मैट्रिक तऽ कमसँ कम पास कऽ जाथिन एहिठामसँ। आब एहिठाम इसकुल छथिन तऽ मैट्रिक पास कऽ जेथिन तऽ ठीक बात। मैट्रिको पास कऽ गेलहुँ। अहूमे देखियौ ईश्वरीय गामसँ मैट्रिक पास केलहुँ। अपन गामके पहिल जे छलैए विद्यालय शुरू भेलै रहिकामे हाई इसकुल, ताहिमे हम पहिल, मतलब अपना गामक जे विद्यार्थी सब छलथि हम पहिल छलहुँ हम लड़कीमे। वाह। मैट्रिक पास केलहुँ, ओहूमे मधुबनी जिलामे फर्स्ट डिवीजन भी केलहुँ। आ पहिने मधुबनी सब डिवीजन छलै, सब डिवीजन, ओहिमे सब डिवीजनमे जे लड़की सब फर्स्ट केलकै ताहिमे एकटा हमही फर्स्ट पास केने रही 63 ईस्वीमे। तऽ इहो भेलै। आ तकर बाद गामोसँ बाहर निकललहुँ। तऽ ई सब जे छै सबटा संजोग छै। हमरा पतियोके मना, पिताके मना कयल गेलनि। गाममे जहन नाटको होइ छै या कार्यक्रम सब होइ, सबके हमरा एहि सब दिस रुचि हेबाके एकटा इहो कारण छल जे एकटा तऽ घरमे माता पिता मातृक दिससँ सेहो बहुत गीत नाद या सांस्कृतिक गतिविधि छलैया। हमर मामा सेहो छलाह है, गवैया छलाह है, बहुत नीक गवैया, चंद्रशेखर खां के शिष्य छलखिन हेँ ओ। ओहि तरहक शास्त्रीय संगीतक ज्ञाता छलाह, जे कनिकटा से देखलियै। फेर अपनो माता पिता के देखलियै एहि प्रति रुचि। तखन एतऽ एलहुँ तऽ शिक्षक सब छलाह है हमर सेहो तेहने। एकटा शिक्षक गुजरि गेला है एहि साल। एहन छलनि हेँ जे मंच पर बेटी विद्यार्थी सबके लऽ जेतै लड़की सबके, तऽ ओहूमे गामक लोक बहुत बहुत बाधा ठाढ़ केलखिन, बहुत कोशिश केलखिन, तऽ ओ नहि जा सकलहुँ। लेकिन फेर जखन एतऽ पटना एलहुँ तऽ एतऽ कक्का छलाह है, चाहे आओर लोक जे छलनि हेँ से सहयोगी भेला। आ केना केना सूत्र जुड़ैत गेलै, केना ई सब के कतऽ केना चलि जेतै ई कहल नहि जाय। सोचि विचारि के नहि कोनो काज होइ छै, तऽ सोचि विचारि के होइ छै नहियो भऽ पबै छै। बहुत बात लोक सोचैया आ ओ बात नहि पूरा होइ छै। आ कोनो बात एहन छै जे बिना सोचने भऽ जाइ, बिना सोचने कतहु लागि जाइ छै आ लोक कतहु से कतहु पहुँच जाइया। तऽ ई जे छै ने, ई बाट जे छै ने से अहिना चलैत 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 एतऽ धरि पहुँचलैया। आब देखियौ ई बाट कतऽ अहाँ सब संगे जुड़लहुँ हेँ, आब अहाँ संग कतऽ, अहाँ सब कतऽ धरि एकरा लऽ जा सकै छी हमरा, से आब अहीं सबके हाथमे। आब हम तऽ किछु नहि छी, आब अहीं सब जतऽ लऽ जाइ, जतऽ पहुँचा दी ततऽ हम तैयार छी जाय लेल। आब हमरा बुझू जे हम आब ओतेक सामर्थ्य नहि रखै छी, नहि बुझाइया, अपना मोनमे नहि लगैया जे आब की करब नहि करब, नहि बुझा रहल। आब अहीं सब पर भरोस अछि, आब अहाँ सब आगू बढ़ू, समाज आगाँ बढ़ए, बेटी बहिन आगाँ बढ़थि। एकटा प्रश्न अपने सब तकरा पाछा हमहूँ जी जे विषय वस्तु जे जेना अपने एतेक जकरा कहि सकै छियै जे झंझटिया काज सबमे पान लगबैत आगाँ बढ़ि गेलियै, विषय वस्तु जे अहाँके रंगमंच में, सिनेमा में, नाटक में जे भेटल, ओहि विषय वस्तु से लागल कि जे ओकरा सने न्याय भऽ पेलै? मने विषय वस्तु के जे दायरा रहलै कि ओ काफी छलै या अहाँके संतुष्टि अछि जे तरीका से मैथिली रंगमंच में जे विषय वस्तु के प्रवेश भेलै मैथिली रंगमंच में, ओहिसँ अपने के संतुष्टि अछि? संतुष्टि तऽ नहि अछि, संतुष्टि नहि कहि सकै छी। तखन तऽ देखियौ परिस्थिति जहिया जे काज भेलै ताहिमे महिला के अभाव छलै नगण्य, तऽ ओकर हम पूर्ति हम आगाँ तऽ एकटा एकटा तऽ हम रहलियै। आब ओकरा पाछा जे 2टा 4टा 5टा जखन जरूरत भेलै जे भेलै, आइ आइ 10टा महिला जेती जब एहि तरहक नाटक हेतै तऽ। लेकिन तहिया तऽ अभाव रहै तऽ जुड़लहुँ। तऽ जहिया जेना हम अभाव के पूर्ति वाला बात जे छै से होइत रहलै। लेकिन ई कहबै जे हम संतुष्ट भऽ गेलहुँ जे हमरा भेटल, जे हँ जे भेटल तऽ ओहि हम संतुष्ट भऽ गेलहुँ, तऽ से हम नहि कहि सकै छी। संतुष्ट तऽ नहि भेलहुँ, लेकिन आब आब की हैब सेहो नहि कहि सकै छी। आब तऽ जतऽ छी ततऽ संतुष्टि की कहू, संतुष्टि की कहू, जतऽ छी ठीक छी। आब देखबाक अछि जे आगाँ की होइ छै समाजमे, आर की होइ छै, चाहे रंगमंचमे आओर की होइ छै, आ चाहे फिल्म हुए, जे हुए विषय वस्तु हुए, जे विषय वस्तु हुए, जे कोनो हुए विषय वस्तु, नाटक हुए चाहे रंगमंच हुए चाहे फिल्म बने। हमरा ई अइ जे कमसँ कम अपन अपन जे अइ ओ जे किछु करथि, केओ नाटक नाटक करथि आ चाहे फिल्म बनाबथि, जे करथि, अपन संस्कृतिके ओहि राखथि। हमरा ई नहि नीक लगैया जे अनेरे नकल कऽ फिल्मके नकल कऽ कऽ चाहे आन भाषाके नकल कऽ कऽ ओहिमे तोड़ जोड़ कऽ कऽ लोकके जबरदस्ती अहाँ देबै, जबरदस्ती अहाँ चाहबै जे हम ई देखा रहल छी, एना देखियौ, एना ई देख कऽ हँसू, चाहे ई देख कऽ नहि, हमरा नहि, हमरा ई नहि नीक लगैया। केओ निदेशक होथि चाहे लेखक होथि चाहे जे होथि, एतबा चाहे एतबा कोशिश करे जे कम से कम अपन संस्कृति जखने नाटक देखनाइ शुरू करे, जखने लोक देखनाइ शुरू करे, तऽ लगै जे ई मैथिली के छै। ओहिमे भाषा सब अहाँ देखबै तखने लागत जे ई मैथिली मंच छै। अहाँके बंगला थिएटर ओहिमे केओ कहै छै जे बंगला थिएटर छै, जखने शुरू हैत, जखने ओकर आर्ट चाहे जे ओकर बात देखबै, जे ओकर जे कला देखबै, भाषा नहियो बुझबै तऽ कहबै तऽ सबटा बुझबै, भाषा नहि देख बुझबै, भाषामे नहियो ओते स्पष्ट हैत, लेकिन अहाँ देख कऽ लागत जे ई मिथिला संस्कृति। तहिना हमर सबके जे फिल्म बने चाहे नाटक हुए चाहे जे कोनो बात हुए, ओकरा देखला से एक झलक देखला से लगे जे ई मैथिली संस्कृति छै, मिथिला मे एना होइ छै, मिथिला मे एना गीत होइ छै, मिथिला मे एना अरिपन होइ छै, मिथिला के लोक एना बजै छथि, मिथिला के लोक एना चलै छै। नहि कि ओहिमे जबरदस्ती ठूसि देबै जे हँ आधुनिकता, आधुनिकता ठीक छै, लेकिन तखन अपन तऽ अहाँके बिला जायत ने, अपन किछु रहबे नहि करत, अपन नहि किछु रहत। अपन वस्तु जे अपन, जहन लोक कहै छै जे अपन, तऽ कहबी छै जे अपन मे दुनू ठोर सटि जाइ छै। तऽ हमर अपन वस्तु जे अइ, अपन भाषा, अपन संस्कृति, अपन कला, ओहिसँ स्नेह रखनाइ आवश्यक छै। आ ओहिसँ स्नेह रखबै तऽ परिवारो, मैथिल परिवार की छै, एकठाम रहनाइ, एकठाम सबके आदर केनाइ, माता पिता के आदर केनाइ, अपन वस्तु के, अपन पाबनि तिहार मोन राखी, है ने? तऽ ई सब बात जे छै तऽ सब तऽ जहन एहि लेल तऽ, एहि लेल तऽ अहाँके ध्यान राखऽ पड़त ई बातके। तऽ ताहि दुआरे जे केओ जे आब जे करता, जे ओहिमे आगाँ बढ़ता, जे कऽ रहल छथि लगातार निरंतर, तऽ एहि सबके बातके ध्यान रखनाइ आवश्यक। जी, मैथिल मैथिल सौंदर्य बोध के अपने बात कर रहल छियै, मैथिल एस्थेटिक्स के बात अपने कऽ रहल छियै, जे संभवतः ओकर कतौ ने कतौ जे छै से अपने के लोप दिखाई पड़ि रहल अइ, या ओकर जे छै से हेबाक चाही, निश्चित तौर पर हेबाक चाही। बहुत पैघ बात कहलियै, बहुत पैघ। फेस्टिवल करै, फेस्टिवल मे की छै, सम्पूर्ण मिथिला लगै छै ने बसि गेलैया, ओ लगै छै जेना सम्पूर्ण मिथिला एकठाम बसल अइ। कतौ गीतनाद भऽ रहल अइ, कतौ जे भऽ रहल अइ, काव्य पाठ भऽ रहल अइ, चाहे जे कोनो कार्यक्रम भऽ रहल अइ, से लगै छै जे सम्पूर्ण मिथिला एहिठाम इकट्ठा भऽ गेला है, आ तहन लोक ओहिमे आनन्दित होइया, से बात छै। जी, 2 अक्टूबर के अपने के सिनेमा एकटा आर जे छै से सिनेमा आबि रहल अइ, मिथिला मखान आबि रहल अइ, ओहिमे अपने माँ के भूमिका मे छियै। और हमसब जे छै से बहुत पहिने एकटा संभवतः एकटा गीत छनि हरिहरन के, माँ आब केना रहबो तोरा बिन, तऽ ओकर ओकर विषय में जे छै से बहुत शुभकामना। आर किछु कहऽ चाहैत होइए तऽ जी कहल जाय मिथिला मखान के विषय में। मिथिला मखान के विषय में की कहू, तऽ देखबे करबै अपने, लोक सब देखबे केलखिन हेँ, देखबे केलखिन हेँ, देखथिन बेसी लोक देखै छै एकरा। आ देखैत मिथिला मखान के सम्बन्ध में कहब जे देखियौ हमरा बहुत खुशी अइ जे बहुत दिनसँ कोनो एहन एकटा सफल मैथिली में होइ, अपन एहन हमर भाषा, सशक्त भाषा, एहन हमर सशक्त संस्कृति, तखन एखन धरि कोनो एहन फिल्म नहि आयल रहए। बनल बहुत रास, लेकिन प्रकाश में एतेक नहि आबि सकल जे मिथिला मखान आयल है। आब देखू की तऽ मिथिला मखान एकटा फिल्म नहि, एकटा इतिहासक बात भऽ गेलै। कारण जे सर्वप्रथम एहि भाषा में फिल्म बनल है, बिहार के कोनो भाषा, हिंदी के अतिरिक्त जे कोनो एहन भाषा अइ अपन हमर मैथिली, आ ताहिमे राष्ट्रीय पुरस्कार भेटलै। तऽ ई पुरस्कार जे भेटलै अपने आप में इतिहास भऽ गेलै। आ ओहो देखू, हम धन्यवाद दै छियनि जे ओ भोजपुरी भाषी भऽ कऽ नितिन चंद्रा, आ तखन जे छै से ओ साहस केलनि, साहस नहि दुस्साहस, एकरा दुस्साहस कहबै, जे एकटा लेलनि जे हम मैथिली में फिल्म बनायब। तऽ मैथिली फिल्म दुस्साहस केलनि तऽ दुस्साहस तऽ केलनि, लेकिन हमरा बहुत एहि पर गप नहि भेला, लेकिन हुनका पीठ पर केओ 2-4 टा मैथिलो रहथिन, तें ओ एहिमे एतेक लगनसँ काज केलनि आ एकदम ओ मैथिल बनि गेला। फिल्म बनबैत बनबैत स्वयं ओ मैथिल बनि गेला। तऽ ताहि दुआरे बड नीक लागल बहुत हुनकर व्यवहार या एकटा व्यवहार कुशलता, कलाकार से कोना काज ली, कोना धैर्य के साथ आगू बढ़ी, आ फिल्म के जे सब किछु छलैया सब हुनकर अपन स्क्रिप्ट हुनके हुनके रहनि, निर्देशन हुनके रहनि, सब किछु हुनके रहनि। सब गोटा आरो लोक संग रहथिन, लेकिन मुख्य तऽ वएह, मुख्य भूमिका तऽ हुनके छलनि ओहिमे। तऽ ओहिमे आ संजोग देखू, कोनो एहन बात नहि, हमरा एकटा कलाकार छथि नाटके के, ओ कहऽ एला कि अमलेश आनन्द, ओ कहऽ एला दीदी यै से एकटा फिल्म बनि रहल छै मिथिला मखान, ओहिमे एकटा माँ के भूमिका छै, से अहाँ करबै? हम कहलियै माँ के भूमिका छै तऽ माए तऽ हम छियै, तऽ माए छी, माए ने, माए ने बनबै, कतहु हम दादिये बनबै, नानिये बनबै, सएह बनबै, आओर की बनबै। मुदा कतऽ हेतै से कहू? सबसँ पहिने केओ कहै छथि तऽ मैथिलीके बनलै बनतै से खुशी भऽ जाइया, एतेटा सूप सन करेज भऽ जाइया, आ मैथिलीमे काज हैत, भगवती करथुन ई काज हुए आ सफल हुए। तखन कहलनि जे, हम कहलियै कतऽ हेतै? हमरा बाहर नहि गेल हैत, दरभंगा, मधुबनी, पटना करब तऽ बड़ बढ़िआँ, आ नहि तऽ हमरा कतहु बाहर जाय कहब तऽ नहि। आ तऽ अहाँके कतहु नहि जाय पड़त, नहि कतहु जाय पड़तै, कोनो बात नहि, तखन हमरा बीच बीचमे ब्रेक देब। हमर पतिदेव ओहि समयमे छलाह, अस्वस्थ रहै छलाह, बीच बीचमे हम ब्रेकमे चलि आयब आ घरो देखब आ ओहो काज हेतै। जहिना कहलियनि तहिना बहुत सुविधासँ हमरा से काज लेलनि। आब काज की भेलै नहि भेलै से तऽ आब दर्शक जानथि आ निर्देशक जानथि, हम की कहू, हम किछु नहि कहि, ई तऽ देखबाक वस्तु छै। हम की कऽ सकलहुँ, नहि कऽ सकलहुँ, जे केने हैब से ईश्वरके कृपासँ, आ जे नहि भऽ पायल हैत से हमर अपन ओ दोष भेल, से बात छै। हम सएह कहब, आर हम की कहि सकै छी एहि सम्बन्धमे। बहुत नीक लागल कार्य करेबाक शैली, बहुत बढ़िआँ हुनकर व्यवहार लागल आ लगलनि। आ देखियौन भगवती हुनका, हमरा लोकनिक आशीर्वाद, सम्पूर्ण मिथिलाके आशीर्वाद, मैथिली भाषीके आशीर्वाद, जे ओ राष्ट्रपतिसँ पाग धोती पहिर कऽ गेला तऽ पुरस्कारो तऽ वएह लेलनि। ई तऽ बात छै जो भोजपुरी फिल्म सेहो बनेलनि हेँ बहुत, आब भगवती करथिन तऽ बनेता, लेकिन इहो सम्मान तऽ हुनका मैथिलीए दिएलकनि, से तऽ छै, एहिमे तऽ नहि कोनो दू मत कहि सकै छियै। जब एते परिश्रम केलनि, एते दुस्साहस केलनि तऽ हुनका हुनका सम्मान भेटलनि, हुनका ई गौरव प्राप्त भेलनि, एहि गौरव, हँ, एहिमे तऽ केओ नहि किछु कहि सकै छी, एकदम किछु नहि कहि सकै छी। आ भगवती करथुन जे हुनकर फिल्म खूब सफल होइन आ सब दर्श देखथि सब, एकटा समाज के और जे लोक अइ और जे हमर लोकनिक धिया पुता अइ जे एहि सब क्षेत्र मे आगा जाय चाहैया, ओकरा एकटा बल भेटतै जे हँ मैथिली मे एहन फिल्म बनलै तऽ पुरस्कार भेटलै, चाहे एना भऽ कऽ चललै। लेकिन ओहि लेल सबसँ पहिने एकटा बात अवश्य कहब, जे केओ बनेता या जे केओ एहि तरहक काज मे जेता, हुनका अपन संस्कृति के ध्यान राखब। अहू फिल्म भेलैया यूट्यूब मे देखबै जे अपन जे माटि पानि के जे बात छै से ओकरा मे ध्यान देल गेलै, ओकरा राखल गेलै, ओहिसँ इतर किछु ओहिमे घुसियाल नहि गेलैया। तऽ ताहि दुआरे ओकरा ओ लोक पसन्द करथिन, हमरा लगैया जे लोकके पसन्द हेतनि, हेतनि पसन्द, आ ओहिसँ प्रेरित भऽ कऽ आरो लोक सब उत्साहित भऽ कऽ बनेता। आ बनाबऽ के माने एना किछु बना ली, मैथिली के नाम पर किछु बना ली, तऽ ओ तऽ नहि ठीक हेतै। ओ भऽ सकैया कनिक कनिक काल लागत जे हमहूँ बनेलहुँ तऽ बनेलहुँ, तऽ ताहिसँ नहि हेतै, एहन हेतै जे ओ एकटा अपन धरोहर हुए, मैथिल सौंदर्य बोध से न्याय कराय। हँ हँ, अपन सौंदर्य बोध ओहिमे रहबाक चाही, अपन गीत, अपन नाद, अपन वेशभूषा, अपन सबटा पाबनि तिहार जे बात छै से ओ सब ओहिमे रहबाक चाही, तखने ओ फिल्म जे छै से दर्शनीय हैत। जी, बहुत पैघ बात कहलियै। देखू आब तऽ बहुत कम दिन रहि गेला, परसू परसू कहलहुँ जे मैथिली के पहिल सिनेमा सँ राष्ट्रीय पुरस्कार सँ सम्मानित सिनेमा के भाग छियै अपने, तऽ कएटा इतिहास लगै छै आबि कऽ फुल सर्किल बनि गेलैया, एकटा पूरा चक्र जेना लागि रहल छै घुमि गेलैया। अपने के बहुत बहुत जे छै से नमन करै छी आदरके भावना जे छै से अपनेसँ उपजैए। बहुत किछु सीखबाक अछि अहाँसँ। अपने जे बात सब कहलियै ओ लगैए जे अगिला पीढ़ीके जे छै से ध्यान राखऽ पड़तनि, ओते ध्यान राखि कऽ चलऽ पड़तनि। अपन माटि पानिसँ फेर एकटा डॉक्टर प्रेमलता मिश्र एहन व्यक्तित्व जे छै से हमरा सबके आशीर्वाद दऽ सकथिन, हुनकर हमसब कहल जे छै से बुझि सकियनि। रंगमंच के एकटा जे छै से प्रतिबद्ध जे छै से सिपाही जकाँ जे छै से केओ ठाढ़ कऽ सकी। एहि सबके लेल जे छै से अपने के जे जतेक निर्देश छै, जतेक अपने के कयल काज छै, जतेक अपने इतिहास रचलियै, ओहि सबके लऽ कऽ जे छै से आशा करै छी जे हमसब आगू बढ़ि सकब। अपने के आशीर्वाद चाही। फेरसँ प्रणाम करै छी, फेरसँ जे छै से अपने के बहुत बहुत धन्यवाद। अपने किछु कहऽ चाहै छी अगर तऽ कहल जाय। बहुत बहुत की अपने किछु अगर संदेश कहऽ चाहै छी तऽ कहल जाय, कियाकि सब गोटे अपने के सुनि रहल छथि। इएह कहब, संदेश तऽ इएह कहब जे आब जे छथि हमर सबक युवा वर्ग वएह आगाँ बढ़ेता, सब वस्तु के सब काज मे वएह आगाँ हेता, आ हमसब तऽ पाछे से रहब। तऽ जे युवा वर्ग छथि, स्त्री या पुरुष जे छथि, लड़का या लड़की, बेटी या बेटा जे छथि, सब जे छथि सब काज करत। हमर इएह है, सब काज करत, सब क्षेत्र में आगाँ बढ़त, लेकिन अपन माटि पानि के जे छै ओ कखनहु नहि बिसरत। हम कतऽ छी, हम कतऽ के छी, ई बात हरदम ध्यान राखक जाय। हमर की भाषा अइ, हमर की संस्कृति अइ, हमर की व्यवहार अइ, हम केना लोक के सम्मान करी। आइ काल्हि के धिया पुता के इहो एकटा कनेक भऽ गेलनि हेँ, कनि कतहु सबठाम नहि लेकिन कतहु देखै छियै जे अपन श्रेष्ठ के चाहे अपन सम्मानित लोक के केना आदर करी, केना हुनका से बात करी, केना हुनका जाहिसँ हुनका कोनो तरहक अपन घरोमे अपन परिवारोके बात हम कहै छी जे कोन कोन बातसँ हुनका चोट नहि लागनि, एहि बातके अवश्य ध्यान देबाक चाही। आ एहिसँ की हेतै जे ओ ई नहि बुझू जे हुनका अपने किछु हेतनि, एहिसँ ओ हुनकर निरंतर आगू बढ़ैत जेता, हुनका अपने जे व्यक्तित्व छनि ओहिमे विकास हेतै। अपन व्यक्तित्वमे विकास तखने व्यक्तिके हेतै, कोनो स्त्री या पुरुष के, जखन ओ अनुशासित रहत। आ अनुशासित जे व्यक्ति रहत से अपन भाषा संस्कृति के प्रति ओकरा प्रेम रहबे करतै, अपन माटि पानि के प्रेम रहबे करतै, अपन गाम घर के प्रति सेहो प्रेम रहतै। भने गाम टूटि गेलैया, भने ओ बात नहि छै, मुदा तैयो ओकरा जोड़तै के, ओकरा बनौतै के, ओकरा आगा के बढ़ौतै। गाम के गाम कोना, गाम के गाम रह, गाम गाम रहौ से केना रहतै, ओकरा लए के करतै? हमही अहाँ ने करबै, गाम गाम रहि जाय। हमही अहाँ किछु बसा दै छियै ने, हमही अहाँ किछु नगर बसा दै छियै, समाज बसा दै छियै, हमही अहाँ सब ओहिमे सुन्दरता लबै छियै। तऽ ई सब काज हुनका सबके करऽ पड़तनि, तऽ रंगमंचो बढ़तै, संगीतो बढ़तै, समाजो बढ़तै, हमर सबके समाज अनुशासित रहत। आ धिया पुता के पढ़ाइ लिखाइ जे करै छै से करै छै, ओकरा अतिरिक्त अहू सब पर ध्यान देबाक चाही। मानि लिअ आब ठीक छै इंजीनियरिंग पढ़ै छी तऽ खाली इंजीनियरे बनि जायब, मतलब एकदम एहन तकनीक वाला बात नहि, एकदम एहन टेक्निकल नहि रहबाक चाही, बस एके दिस जे एहि दिस छी तऽ एहिमे हम छी, एहिसँ दोसर दिस हमरा ताकऽके जरूरते नहि, से नहि, एहि तरहक नहि हेबाक चाही। दोसरो देखियौ, ओहिसँ जीवन और आगाँ बढ़ै छै। और संगीतो दिस देख। जी बहुत बहुत धन्यवाद अपने के, फिर से जी कहल जाय। अब देखू, अहूँके हम बहुत बहुत धन्यवाद दै छी, आशीर्वाद दै छी जे भगवती अहाँके स्वस्थ प्रसन्न राखथि आ एहने एहने कार्यक्रम सब अहाँ दिन राति जेना कऽ रहल छी तहिना, आ ओहि ओहि कार्यक्रमक एकटा ई कड़ी अइ जे हमरो एतेक बाधा होइत होइत इंटरनेट एतेक बाधा होइत होइत तैयो अहाँ हमरा जोड़िए लेलहुँ आ जोड़ि कऽ किछु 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 हमरा बजाइए गेलै, पता नहि की बजा गेल, कते कते नीक बात बजायल हैत, कते किछु गड़बड़ बजा गेल। नहि नहि, अपने गड़बड़ की कहबै, बहुत रास अपने जे छै से एहन बात सब कहलियै जे मालविका जोशी छथि, बहुत पैघ स्टोरी टेलर छथि, बहुत रास कमेंट कॉम्प्लीमेंट आ बहुत रास लोक जे छै से जुड़ल छथि आर लगातार जे छै से कमेंट कऽ रहल छथि। मालविका जोशी छथि, बहुत नीक कहानी कहै छथि, कथाकार छथि बहुत पैघ, ओ अपने के प्रणाम कऽ रहल छथि। मैथिल नहि छथि आर तैयो जे छै से हुनका खूब स्नेह रहै छनि मैथिल संस्कृतिसँ। जी शीला जी कहि रहल छथि, हम किछु कमेंट जल्दी जल्दी अपने लेल पढ़ि दै छी, फेर हम जे छै से अपने के आब रोकब नहि बेसी, अपने बहुत देर से जे छै से अथी भऽ गेल हेबै। शीला जी कहि रहल छथि धन्यवाद अपने के दऽ रहल छथि जे अपने एलियै। सागर राज के छनि, किछु प्रश्न तऽ एहन जे छै से हमरा देखबामे नहि आबि रहल अइ। बहुत रास हमरा लगैए जे 100सँ बेसी ऊपर जे छै से कमेंट दिखाई पड़ि रहल अइ। निकी प्रियदर्शनी छथि, कुमार अंबिकेश छथि, अपनेके बहिन तऽ छेबे केलथि हेँ, बहिन दाइ जे छै से छथिए, डॉक्टर उषा किरण खान छलथि हेँ, तहन फेर कल्पना जी छथि, सुभाष चंद्र छथि। सब गोटे जे छै से अपनेके अभिभूत छथि अपनेके देख कऽ, आओर एतेक पैघ जे छै से व्यक्तित्वसँ बात हमरा सबके भऽ रहल अइ आओर हमसब अपनेसँ रूबरू छी। एहि सबके लेल जे छै से हुनकर सबके बहुत रास जे छै से निकलनि हँ, अभिव्यक्ति सब छनि। तब फेरसँ जे छै से अपनेके स्वास्थ्य, लम्बा स्वास्थ्य, लम्बा जीवनके, आओर एहने सकारात्मक बनल रही, ताकि पानके जे पत्ता अहाँ बिछेलियै यऽ ओकर रंग जे छै से बहुत गहीर आबैत रहै। एहिके संग आइ विदा लै छी, फेर अपनेसँ जुड़ैत रहब। बहुत बेर प्रयास रहत जे हमेशा अपनेसँ जुड़ल रही, अपनेके आशीर्वाद भेटैत रहै। प्रणाम करै छी, एखन के लेल विदा लै छी। बहुत बहुत धन्यवाद, सब गोटा के धन्यवाद, सब गोटा के आशीर्वाद। जी।